कलिमल माथन त्रिताप निवार जन्म मृत्यु भव भय हारिणी सेवत सतत सकल सुख कारणी सेवत सतत सकल सुख सुखकारिणी। शुभ सदी हरि चरित ज्ञान के सुम सधि हरि चरित गान के। आरती अति पावन पुराण की। आरती अति पावन पुराण की। परमहंस मुनि मन उल्लासिनी परमहंस मुनि मन उल्लासिनी। रसिक हृदय रस रास विलासिनी रसिक हृदय रस रास विलासिनी। भुक्ति मुक्ति रति प्रेम सुदासनी भुक्ति मुक्ति रति प्रेम सुदासिनी। कथा अकिंचन प्रिय सुजान जय हो। कथा अकिंचन प्रिय सुजान के। आरती अति पावन पुराण की धर्म भक्ति ज्ञान खान के। राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम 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 राधे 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 कृष्ण राधे राधे कृष्ण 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 राधे राधे जय हो। राधे श्याम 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 राधे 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 कृष्ण राधे कृष्ण जय हो। कृष्ण कृष्ण राधे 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 श्याम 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 राधे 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 कृष्ण राधे राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम राधे श्याम राधे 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 कृष्ण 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 राधे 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 श्याम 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 राधे राधे। श्री सद्गुरुदेव भगवान की जय हो। इदं आराधन्ते भूमौ निधाय जलेन शिथिलीकरणमिदं आरार्तिकन्दाचमनं जलं समर्पयामि। सर्वे वायुतपस्थित पूजित देवी देवतासं श्री राधाकृष्णाभ्याङ्गनव भगवन्नाम स्वरूपिण्ये पुराण सम्राट श्रीमद्भागवत महापुराणाय नमः। देवाभिवन्दनं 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 कुसपै देवाभिवन्दनम् आत्माभिवन्दनम् आरार्तिक्यं ग्रहणम् हस्तप्रक्षालनं हस्तपुष्पाण्यादाय पुष्पाञ्जलि देवाभिर्पये। हरिः ओम। जगेन जगमयजन्त देवासानि धर्माणि प्रथमानि असन्नाते हनाकं महिमानः ससन्त यत्र गुरवे साध्याः सन्ति देवाः। हरिः ओम। राजाधिराजाय वृसज्यसाहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे सामे कामान काम कामाय विश्वं कामेश्वरो वैश्रवणो ददातु कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः। हरिः ओम। सेवन्तिकावकुलचम्बकवाटलं जय पुन्नागजातिकरवीर्वरसालपुष्पे बिल्वं प्रबालतुलसीदलमञ्जरेभिस्त्वं भोजयामि जगदीश्वर मे प्रसीद। नानासुगन्धिपुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तं गृहाण परमेश्वर। मन्त्रपुष्पाञ्जलि साङ्गसदशवाहन सपरिवार सर्वे वायुपस्थित पूजित देवी देवतासं श्री राधा कृष्णाभ्यां नमः। भगवन्नाम स्वरूपिण्ये पुराण सम्राट श्रीमद्भागवत महापुराणाय नमः। प्रेम से श्री वृंदावन बिहारी लाल की, कृष्ण बलदेव की, रासेश्वरी राधा रानी की, श्रीमद् भागवत महापुराण की, व्यास जी महाराज की, श्रोता समाज की, नगर बस्ती की, हनुमान जी महाराज की जय। जय श्री राधे श्याम, जय जय श्री सीताराम। निताय गौर हरि बोल। प्रेम से श्री देव भगवान की जय। राधे, जय श्री राधे। राधे राधे, जय श्री राधे श्याम। राधे राधे, जय श्री राधे। राधे, जय श्री राधे। राधे, जय श्री राधे श्याम। हाँ, ठीक है। राधे, जय श्री राधे श्याम। राधे, जय श्री राधे श्याम। राधे, जय श्री राधे श्याम। राधे। जय श्री राधे। राधे। हरि ओम तत्सत। श्रीमते श्री कृष्ण चंद्राय गुरुनाम गुरवे नमः। ॐ नमः परमहंसा स्वादित चरण कमल चिन्ह मकरंदाय भक्त जनमानस निवासाय श्री कृष्ण चंद्राय। ध्येयं सदा परिभवग्नमभीष्टदोहं तीर्थास्पदं शिवविरञ्चिनुतं शरण्यम्। भृत्यार्तिहं प्रणतपाल भवाब्धिपोतं वंदे महापुरुष ते चरणारविंद। प्रहलाद नारद पराशर पुंडरीक व्यासाम्बरीश शुक शौनक भीष्म दालव्याण रुक्मांगदार्जुन वशिष्ठ विभीषणादि पुण्यानिमान परम भागवता नमामि। आनंदमानंदकरं प्रसन्नं ज्ञानस्वरूपं निजभावयुक्तं योगीन्द्रमीड्यं भवरोगवैद्यं श्रीमद्गुरुं नित्यमहं स्मरामि। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। श्री राधां कृष्ण स्वरूपां वै कृष्णं राधा स्वरूपिणं कलात्मानं निकुञ्जस्थं गुरुरूपं सदा भजे। नमो ब्रह्मण्यदेवाय गोब्राह्मणहिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविन्दाय नमो नमः। भक्त भक्ति भगवंत गुरु चतुर नाम बपु एक, इनके पद वंदन किए ना सही विघ्न अनेक। श्री राधा मेरी स्वामिनी, मैं राधे जू को दास, जन्म जन्म मोहि दीजियो श्री युगल चरण को वास। वर्णानामर्थ संघानां रसानां छन्दसामपि मंगलानां च कर्तारो वंदे वाणी विनायकौ। नीलांबुज श्यामल कोमलांगं सीता समारोपित वाम भागं पानो महासायक चारुचापं नमामि रामं रघुवंशनाथम्। अतुलित बलधामं हेमशैलाभदेहं धनुजवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि। ध्यायेत नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकल्पोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नं पद्मासीनं समन्तात् स्तुतममरगणैर्व्याघ्रकृत्तिं वसानं विश्वाद्यं विश्वबीजं निखिलभयहरं पंचवक्त्रं त्रिनेत्रम्। निगमकल्पतरोर्गलितं फलं सुखमुखान्मृतद्रवसंयुतं पिबत भागवतं रसमालयं मुहुरहो रसिकाः भुवि भावुकाः। सिय राम मैं सब जग जानी, करऊं प्रणाम जोरी जुग पानी। करऊं प्रणाम जोरी जुग पानी। जय जय श्याम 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 जय हो जय जय श्याम जय जय श्याम जय जय श्याम जय जय श्री वृंदावन धाम जय जय श्री वृंदावन धाम जय जय श्री वृंदावन धाम जय जय श्री वृंदावन धाम। राधे राधे। श्याम नाम महाराज की जय। नमः पार्वती पतये, हर हर महादेव। शंभो। परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर अकारण करुणा बरुणालय भक्तवान कल्पतरु ब्रज पुरंदर नंदन नंद नंदन श्याम सुंदर कन्हैया, भक्त वत्सल शरणागत वत्सल दीन बंधु कृपा सिंधु भगवान श्री राधा माधव, अनंत श्री विभूषित परम पूज्य श्री गुरुदेव भगवान का चरण कमल मुकोटि शह वंदन करे, परमाराध्य श्री राधा गोविंद भगवान का बारंबार वंदन करे, भागवत भगवान का चरण कमल मुकोटि शह वंदन करे, मानव जीवन के एकमात्र सर्वोत्कृष्ट फल सत्संग लाभ प्राप्त करे के लिए उपस्थित समस्त श्रोता वृंद भक्तिमती मातृ शक्ति 100 गोटे के व्यासपीठ से बारंबार वंदन करेत अभिनंदन राधे राधे करेत 100 गोटे के आजुक जे कथा रूपी सत्र है द्वितीय दिवस सब गोटे प्रवेश कर रहल छी और अपन मन के भगवान के चरण कमल में समर्पित करेत भगवान के चरण कमल में बारंबार वंदन करेत अभिनंदन करेत सौ कथा श्री गुरुदेव भगवान की जय। टोन बढ़ा। फलदम पुराणम तु श्रीमद्भागवतम शुभम मोक्षाणां साधनं स्यान् संशयः। परम आदरणीय समस्त श्रोतागण, सूत जी महाराज नैमिषारण्य के पावन तीर्थ में सौनक इत्यादि 88,000 महात्मा के बड़ा सुंदर श्रीमद् भागवत महापुराण के कथा सुना रहल छथिन। सूत जी महाराज कहै छथिन जे सनकादिक भगवान नारद बाबा के कथा सुना रहल छथि। कत त गंगा द्वार समीपे तु तटमानंद नामकम। आनंद घाट पर में बैस के, हरिद्वार में एकटा घाट छै, ओहि घाट के नाम छै आनंद घाट। आनंद घाट पर में एतो जे पोखरि छै ओहि पार हमर मौसाजी के घर छै, एकटा घाट पर में सेहो हुनको घाट छै। श्रीमान आनंद जी त तटम आनंद नामकम, त आनंद घाट पर बैस के समस्त श्रोता आनंदित भ के आनंद कंद भगवान के कथा के श्रवण कर रहल छै। आनंद घाट सनकादिक भगवान कहै छथिन फलदम स्यात् पुराणम तु श्रीमद् भागवतम शुभम। श्रीमद् भागवत महापुराण के जे कथा, इनकर जे फल वो अत्यंत कल्याणकारी है। भगवानक कथा मंगल करे वाली छथिन, अमंगल करे वाली नहीं, अमंगल का हरण करे वाली। मंगल करणी कलिमल हरणी तुलसी कथा रघुनाथ की। ये मंगल करे वाली छे। अगर जीवन में मंगल चाहिए तो भगवानक कथा के श्रवण करू, अमंगल के नष्ट करवा के तो भगवानक कथा सुनो। कथा सुने दरी अमंगल दूर भ जाइ छै, भागि जाइ छै। जेना गरम पानि ढारला पर में चौकी में से उड़ीस से भागि जाइ छै। गरम पानि ढारियो, गाय के गोबर के जे गोठा छै, गोइठा, ओहिमे आगि लगा दियो, ओ धुआं देखैत देरी मच्छर अपने भागि जाइ छै, दौड़त नहि। ठीक तहिना भगवानक कथाके सुनैत देरी श्रवण मात्रसँ एहि जगतसँ अमंगल दूर भागि जाइ छथि, माथा पीटऽ लगै छै। यदि धर्म अर्थ काम मोक्ष चाही तैयो भगवानक कथाके सुनू। इति ते कथितम सर्वम किम भूयः श्रोतिमिच्छसि। सनकादिक जी पूछै छथिन नारद बाबा से, आब की सुनब से कहू। नारद बाबा के मन गदगद भऽ गेलै और नारद बाबा कहै छथिन जे आइ तक ई बात हमरा बूझल नहि रहे, जे बात आइ हमरा पता चलल है। की पता चलल अहाँके यौ? श्रवणम सर्वधर्मेभ्यो वरम मन्ये तपोधनाः। एहि जगतमे जतेक धर्म छै ओहि धर्ममे सर्वश्रेष्ठ धर्म छै तऽ भगवानक कथा। जतेक धर्म छै, लेकिन समस्या की छै, भगवानक कथाक प्रति ओ प्रेम लोक नहि भऽ पाबै छै जे प्रेम व्यक्ति के अगरबत्ती लेसे में आयत, दीप जरबे में आयत। है जे भरि संसारक अगरबत्ती हमही लेस लैतहुँ, अगरबत्तिए लेसलासँ भगवान भेट जेतै, दीपे जरेलासँ भगवान भेट जेतै, माथा रगड़ि लेब ताहिसँ भगवान भेट जेतै, व्रत कऽ के देह सुखा लेब, सुइया पर सुइया भोकबैत रहब, वएहसँ भगवान भेट जेतै। एहि शरीरके लोक महत्व नहि बुझै छै। एहि कलयुगमे जे भगवान शरीर देलखिन हेँ ओकर एकेटा उद्देश्य छै भगवानक भजन। कियाकि अन्य अन्य जे साधन करबै मे त्रुटि भऽ जायत, अपराध लागि जायत। आ भगवानक नाम कथा मे कोनो अपराध नहि छै। नाम भजन मे ई तऽ सबटा अपराध के दूर कऽ दै छै। नाम संकीर्तनम यस्य सर्व पाप प्रणाम, सर्व पाप प्रणाशनम, सबटा पाप के नष्ट करे वाला भगवानक नाम छै। लेकिन अपना एहिठाम मोन नहि लगै छै। हमसब एकठाम कथा करै लए गेलियै तऽ होइ की छै, अगरबत्तीमे केमिकल बेसी होइ छै तऽ गलाके खराब कऽ दै छै। ई हमर सबके जे गला चौक कयल रहै छै तकर कारण बहुत रास छै। लोक कहता दवाइ नहि खाइ छै, एते परहेजसँ रहलाके बाद चौक हो जाइ छै। दही नहि खा सकै छी, मिठाइ नहि खा सकै छी, ठंडा पानि नहि पी सकै छी। होइ की छै, अगरबत्ती के धुआं आबि गेल, गला खराब। आब ओ जे बूढ़ी सुनैत रहथिन कथा, तिनकर बेटी एक नंबर के भगत भगतैन, ओ कहे जे मस्जिद में कथा भऽ रहल छै, अगरबत्ती नहि जराय। एक मोटा इनके अब हमर चेला सब छलखिन, ओ सब अगरबत्ती नहि जरबऽ दै छलखिन। ओ बुढ़िया एकदम ताम से फायर हमरा सुनबामे आयल। हम कहलियै जतेक मोन होइ छै जरबऽ दियौ आइ। हँ, तऽ 10-15 दिन का साथ एके दिन अगरबत्ती जरा देलकै। लेकिन हृदय में श्रद्धा बड़ा, तऽ हमरो सब अपना गाम पर लऽ गेलै। तऽ हुनका जे भगवती घर गेलहुँ तऽ 2 पथिया देखलियै दीप दिवारी बना कऽ राखल, 2 पथिया बड़का ढाकी में। कहले जे महाराज जी हमर बेटी अबैया ने तऽ 1 ट्रैक्टर माटि खसबै छियै, ओ दीपे बनबैया। हम कहलियै नीक काज करै छी, बेटी सबसँ इएह कराबी। नैहर अबै छै बेटी सब रेस्ट करै लए तऽ ओकरा दीप बनबै लए दियौ। सासुर से नैहर के की हैत, कनि रेस्ट कराउ। हँ, दे दिन जे घोघ तन्ने तन्ने गर्मी लगे से जाके उघाड़ि लेब। आब जे ओकरा 1 ट्रैक्टर माटि दऽ देबै दीप दीप बनबै लए। खैर हुनकर श्रद्धा के बात छै। लेकिन श्रवणम सर्वधर्मेभ्यो बरम मन्ये तपोधना, भगवानक जे कथा एहिसँ श्रेष्ठ धर्म नहि, तकर प्रमाण दऽ रहल छी, ओकर उदाहरण दऽ रहल छी। अगस्त ऋषि अपना आश्रम में कथा सुना रहल छथिन, भगवान के कथा कऽ रहल छथि। आ ई भनक लगलनि किनका, बिना मोबाइल बिना कंप्यूटर बिना टेलीविजन के भोला बाबा के। भोला बाबा सती मैया के संग लऽ के विदा भेलै। एक बार त्रेता युग माही शंभु गए कुंभज ऋषि पाही, संग सती जग जननी भवानी, पूजहि ऋषि अखिलेश्वर जानी। राम कथा मुनिवर्ज बखानी, सुनी महेश परम सुख मानी। सती मैया के संग लऽ कऽ भोला बाबा कथा सुनै लए गेलथि। यदि शास्त्र के अवलोकन कयल जाय तऽ शास्त्र में भोला बाबा से पैघ वक्ता नहि और भोला बाबा से पैघ श्रोता नहि, नहि एहन वक्ता भेटतथि आ नहि एहन श्रोता भेटतथि। हारमोनियम के आवाज बढ़ो। लेकिन भोला बाबा कथा सुनै के लेल विदा भऽ रहल छथि। कतऽ? अगस्त ऋषि के आश्रम पर। और एतऽ यदि गाम में कथा हो तऽ लोक के फुर्सत नहीं छै जे कथा सुनि ले। एकटा और कारण छै, भगवान जिनका सुनाबऽ चाहथिन वएह व्यक्ति कथा सुनि सकैए, अपना मोन से कथा नहीं छै। ओकरो उदाहरण देखियौ, इएह पंक्ति में ओकरो उदाहरण छै। भोला बाबा असगर नहीं गेलथि कथा सुनै लए, किनका लऽ कऽ? सती मैया के लऽ कऽ। लेकिन सती मैया के कथा नहीं सुनल भेलै। भोला बाबा तऽ सुनलथि, लेकिन भोला बाबा के अंगना बाली के नहीं भेलनि सुनल। सुनी महेश परम सुख मानी। एतऽ ई नहि कहलखिन गेलै तऽ संग सती जगजननी भवानी, लेकिन जाकऽ सती मैया के कथा नहीं सुनल भेलै। किया? हिनका मोन में शंका पैस गेलै। कहू तऽ हमर घर वाला अपने बड़का भारी व्यास है, हम क्या कथा सुनै ले जायब? हाँ? हमर घर वाला अपने व्यास जी छथि। पंडित के कन्या जल्दी गोदानित नहीं रही छथिन लोग सबके, हमर तऽ अपने घर वाला है ना। आ ताहि पर से कहू जे ई कैलाश पर्वत एसी रूम के छोड़ के दक्षिण भारत ई गर्मी 45 डिग्री सेल्सियस कोन जाय के काज रहे? कथा तो सुनते रही छी रोज, एतऽ अबै के कोन काज छलैया? तऽ सती मैया नहि सुनलखिन कथा। एकर अर्थ छै जे कथा पंडाल में एलाक बादो यदि भगवानक कृपा नहि हेतनि तऽ कथा नहि सुनि सकै छै। ताहि दुआरे साधक कहै छथिन, अरे इन मस्तों की बस्ती में, इन मस्तों की बस्ती में आता है कोई कोई, इन मस्तों की बस्ती में आता है कोई कोई, इन मस्तों की बस्ती में आता है कोई कोई, इन मस्तों की बस्ती में आता है कोई कोई। रोती है सारी दुनिया, रोती है सारी दुनिया, पर गाता है कोई कोई, रोती है सारी दुनिया पर आता है कोई कोई, इन मस्तों की बस्ती में। आइए प्रेम से मीठी मीठी ताली बजाते हुए। जय हो। रंग रलियों की गलियों में सब लोग भटकते हैं, रंग रलियों की गलियों में सब लोग भटकते हैं, रंग रलियों की गलियों में सब लोग भटकते हैं, रंग रलियों की गलियों में सब लोग भटकते हैं, पर प्रेम की गली में, पर प्रेम की गली में, ओ सत्संग की गली में, ओ सत्संग की हरि बोल। गली में, अरे आता है कोई कोई, सत्संग की गली में आता है कोई कोई, गलियों में आता है कोई कोई। राधे। जय जय। कबीर बाबा कहै छथिन, मुट्ठी भर साधु कोई मांगे, कहे न नाज नहीं आया रे। धर्म काज के लेल बड़ा प्रचार प्रसार करऽ पड़ै छै। साधु महात्मा आबै छथिन, ओकर लोक स्वागत करै नहि बुझै छै, लेकिन धन दौलत ले माल खजाना बेस्या नाच नचाया रे। आइ अहाँ श्रीदेवी जी के बजा लिअ बम्बई से, अब तऽ नहि छथि श्रीदेवी जी, हाँ, ओहिसँ नीचे के बजा लिअ। अनेरो पाइ दै के लेल मस्ताइज रहत लोक, एना के जाके लुटबै छै लोक, हाँ लुटबै छै ने। मेला ठेला जायके लेल देख लियौ कते खर्चा। लेकिन हम सब अपना आपके कहबाक नहि चाही। हमर एकटा मित्र छै सरवन दास जी महाराज, ओ कथा करै छथिन बड़ा सुंदर। ओ कहै छलखिन, हम सब मिथिला के जते व्यास छी से 11 टका वाला व्यास छी। ई हम अपन बात नहीं कहि रहल छी। क्या टका वाला व्यास छी? 11 टका वाला। अर्थात 7 दिन सुनला के बाद लोग 11 टका लऽ के अबै छै, तऽ 11 टका वाला ने व्यास जी। राधे राधे श्याम मिला दे। बोली प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। रंग रलियों की गलियों में सब लोग भटकते हैं। रंग रलियों की गलियों में सब लोग भटकते हैं, पर प्रेम राधे। जाओ जाओ। निज तन की मैल मलमल मलमल सब लोग छुड़ाते हैं। निज तन की मैल मलमल सब लोग छुड़ाते हैं। नूड़ी लकर रगड़ रगड़ के नहीं भेल तो ईटा ललक ललका रगड़ रगड़ चमड़ा के उदारि देते, किए गोर बनेबाक छै। टीवी में विज्ञापन अबै छै, 15 दिन फेयर लवली लगाओ गोरा तन पाओ। अब रगड़ रहल है। निज तन की मैल मलमल मलमल सब लोग छुड़ाते हैं। निज तन की मैल मलमल मलमल सब लोग छुड़ाते हैं। पर मन से मैल मन का, पर मन से मैल मन अरे छुड़ाता है कोई को। निज तन से मैल मन का छुड़ाता है कोई को। इन मस्तों की बस्ती में आता है कोई कोई। इन मस्तों की बस्ती में आता है कोई कोई। महफिल में बड़े शौक से गाता है कोई कोई। महफिल में बड़े शौक से गाता है कोई कोई। अरे आता है कोई को, अरे आता है आता है कोई कोई, महफिल में बड़े सो। अति हरि कृपा जाहि पर होई, पांव देह एहि मार्ग सोई। अति हरि कृपा, कृपा किया, सीधे हरि कृपा किया ने कहलखिन ई अति शब्द जे छै ने विशेषण छै। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। अति हरि कृपा, अति मने गुरु कृपा। भगवानक कृपा से पहले गुरु कृपा आवश्यक है, संत कृपा आवश्यक है, माता पिता के कृपा आवश्यक है। हिनकर जखन कृपा हेतनि तखने ने भगवान कृपा करते हैं। माता पिता जन्म दिलथि, गुरु ज्ञान दऽ रहल छथि, तखन भगवान कृपा करै छथिन। भगवान कहै छथिन पहिले ई तीन तखन हम। पहले इनसे संबंध जोड़ लो और उसके बाद आकर के एडमिशन कराना, हमसे बातचीत करना, हमसे मुलाकात करना। और अगर इससे संबंध नहीं है तो हमारे साथ संबंध नहीं होगा कभी जीवन में। ये भगवान का प्रतिज्ञा है। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। ये कथा होइत रहे हरिद्वार में, ओहि सभा के बीच में अचानक संत शिरोमणि श्री सुखदेव जी महाराज के पदार्पण भ गेलै। बोली प्रेम से सुखदेव भगवान की जय। सुखदेव जी महाराज के देखैत देरी ओहि सभा में उपस्थित समस्त श्रोता सब उठि के ठाढ़ भ गेलै। और श्रोता में बड़का बड़का महात्मा सब छलखिन है। हिनकर बाबूजी सेहो उपस्थित रहथिन, बाबू के बाबूजी सेहो, आ तिनकर बाबूजी सेहो, आ तिनको बाबूजी, मतलब वेद व्यास जी महाराज पूज्य पिताश्री, वेद व्यास जी के पिताजी पराशर जी, पराशर जी के पिताजी शक्ति ऋषि, और शक्ति ऋषि के पिताजी वशिष्ठ ऋषि, और तिनके वंश में एलखिन सुखदेव भगवान। सब ठाढ़ भऽ के सुखदेव जी के अभिनंदन करै छै, कियाकि सुखदेव जी साधारण नहीं। तत्राययो षोडश वार्षिकस्तदा व्यासात्मजो षोडश वार्षिकस्तदा, 16 वर्षक अवस्था छै सुखदेव जी महाराज के। देह पर दूटा केवल आवरण छै, एकटा नीचा कॉपीन धारण केने छै तऽ बिस्ती पहिरने छै जे अंग के ढकने छनि, और ऊपर से केश लटकल छनि छाती तक, छाती से नीचा तक घुंघरल घुंघरल केश, आजान बाहु भगवत स्वरूप व्यासात्मजो ज्ञान महावधि चंद्रमा, चंद्रमा के समान सौंदर्य, ज्ञान रूपी समुद्र के चंद्रमा छै सुखदेव जी महाराज। व्यासात्मजो, व्यास जी का आत्मज छियै। कथावसाने निज लाभ पूर्ण प्रेम ना पठन भागवतम शनै शनै। सुखदेव जी महाराज के भागवत कंठस्थ छै। ओ जे एक डेग उठबै छथिन तऽ एकटा श्लोक उच्चारण करै छथिन, दोसर डेग दोसर श्लोक, मने ओ जे चलैत रहै छथिन तऽ भागवत के पारायण करैत रहै छथिन चलैत चलैत। प्रेम ना पठन भागवतम शनैः शनैः, धीरे धीरे चलै छथि और भागवत, जेना हम कीर्तन करैत चलै छियै या गप करैत चलै छियै, तहिना सुखदेव जी महाराज भागवत के पाठ करि जाइ छै। देखलखिन जे भागवत आब विश्राम भऽ गेलै तखन एंट्री केलखिन, बीच में नहि। नियम छै भागवत के, या तऽ अहाँ शुरूमे आउ आ नहि तऽ लास्टमे आउ। यदि आगू आबऽ चाहै छियै तऽ शुरूमे आबि कऽ बैस जाउ, आगूमे आबि कऽ। किछु व्यक्तिके होइ छै अबै छै लास्टमे लेकिन बैसत आगूमे। ई नियमके उल्लंघन केनाइ भेलै। हम किनको कष्ट दै वला बात नहि कहै छियै। एहि दुआरे अहाँ पर जखन दृष्टि पड़तनि व्यास जी के तऽ हुनकर जे लिंक छनि, धारा छनि, ओ टूटि जेतै, रस टूटि जेतै। दक्षिण भारतमे एकटा आश्रम में कथा होइत रहे आ भगवान के सवारी जाइत रहनि, तऽ भगवान कहलखिन अपना दूत के जे ओहि आश्रम में चलू ने, महात्मा जी के भेंट कऽ लै छियै। ए जाकि उपस्थित भेलखिन तऽ ओहि कालमे तऽ कथा होइत रहे। आब कोनो नेताजी जे अचानक आबि जेथिन तऽ सभक ध्यान नेताजी दिस देतनि कि व्यास जी दिस, से कहू? नेताजी दिस। सब जे उठि कऽ ताकऽ लगलखिन तो संत भगवान कहलखिन, कथा विरोधी भगवान की जय, कथा में विघ्न करने वाले भगवान की। भगवान कहलखिन जल्दी चलू जल्दी चलू, अपराध भऽ गेल, अपराध भऽ गेल, चलू चलू। भगवान सवारी के घुमा लेलखिन। तऽ कथाक बीच में भगवानों के एंट्री नहीं, भगवानो एता तो पहले एता, बीच में नहीं, या तऽ अंत में अबै छथि भगवान। भगवान के आगमन के दूटा छै, या तो शुरू में या तो अंत में। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। सब गोटे ठाढ़ भऽ कऽ प्रणाम केलखिन, निवेदन केलखिन जे अपना मुखारबिंद से किछु अमृत के वर्षा भऽ जाय। तऽ सुखदेव जी महाराज सब गोटे के अमृत के वर्षा करा रहल छथि। सुखदेव जी महाराज कहै छथिन, स्वर्गे सत्ये च कैलासे वैकुंठे नास्ति अयम रसः अतः पिबन्तु सद्भाग्या मामा मुंचतु कर्हिचित। हे श्रोतागण, हे रसिक जन, हे भावुक जन, अहाँ सब अत्यंत भाग्यशाली छी। ई जे रस है, ई जे भागवत है, ई भागवत ई भागवत स्वर्ग मने प्राप्त होय वाला है, ई भागवत वैकुंठ मने भेटत। एतऽ तक कि भागवत शिवलोक में सेहो प्राप्त नहीं हैत। स्वर्गे सत्ये च कैलासे वैकुंठे नास्ति अयम रसः। आब अहाँ कहू जे कतेक दुर्लभ छै, जे स्वर्ग जाय के लेल मारि करै छी, स्वर्ग में नहि भेटत ई चीज, कि एते भेटत? स्वर्ग भेट जायत लेकिन भगवान नहीं भेटतैथ। स्वर्ग यदि चलिए जाए तो भगवान थोड़े भेटते हैं, तो की भेटत? भोग सुख करे के लेल खूब भेटत। अप्सरा सबके डांस देखब और पीवे के लेल एक number Coca Cola, Pepsi, Thums Up, अमृत रूपी नहीं लोग कहै छै, एक गिलास और दहा, कनी एसिडिटी बढ़ि गेल छै, दहा कनी, इएह भेटत ओतऽ जाकऽ। लेकिन यदि एहि भारतवर्ष में जन्म लऽ कऽ भजन कीर्तन कऽ लेब तऽ सीधे भगवान के धाम के प्राप्ति भऽ जायत। ताहि दुआरे जखन कबीर बाबा जाय लगलखिन एतऽसँ तऽ कबीर बाबा के आँखिसँ नोर बहऽ लगलै, कबीर बाबा कानऽ लगलै। तऽ चेला सब तऽ गुरुजी के जे माइनस पॉइंट छै तकरा भजियबैत रहै छै। हाँ, गुरु बनेला के बादो गुरु के प्रति पूर्ण श्रद्धा नहीं लोग के लोग कहै छै। भगवान के संग संबंध जोड़ला के बादो भगवानों में लोग माइनस पॉइंट तकैत रहै छै। My बाप के सेहो गलती लोग तकैत रहै छै, कतऽ गलती केलखिन, नहि करै छै लोग माइनस पॉइंट। अब चेला सब पकड़ लेलकै, सरकार हमरा सबके तऽ कहै छलियै अहाँ बड़ा प्रेम पूर्वक ये कबीरा, जब हम पैदा हुए जग हंसे हम रोए, ऐसी करनी कर चलो हम हंसे जग रोए। जय काल में कनिहा ने जय कला में हंसैत जइया, अपने देखियो गुरुजी कहि रहल छथिन, धारे गुरुजी। कबीर बाबा जा रहल छै तऽ कबीर बाबा अपना चेला सबके कहै छथिन, राम बुलावा भेजिया दिया कबीरा रोय, जो सुख साधुन संग में सो बैकुंठ न हो। जे परम सुख एतऽ प्राप्त छै ओ बैकुंठ में नहीं भेटे वाला है। ताहि दुआरे हमरा कष्ट भऽ रहल है जय काल में। ताहि दुआरे साधु संत महात्मा सब कहै छथिन जे बार बार जन्म ली तऽ कतऽ? भारत भूमि में, और अहाँके भक्ति करी, अहाँके कथा सुनी। ध्रुव जी महाराज भगवान प्रसन्न भऽ गेलखिन, संपूर्ण जगत दै लए तैयार भऽ गेलखिन, संपूर्ण जगत के राजा बनबै के लेल तैयार। लेकिन ध्रुव जी कहै छथिन, भक्तिम मोह प्रवहताम तोई में प्रसंगो, हमरा केवल अहाँके भक्ति चाही और अहाँके जे संत जन छथि हुनकर चरणार बिंद के प्रति प्रेम, आस्था, श्रद्धा, ओहि गुरुके प्रति प्रेम हमरा प्राप्त हुए और हुनका मुखारबिंद से सुनैके लेल कथा भेटल। भगवान भेट गेलखिन तऽ भगवान से ई मंगलखिन हँ, और हमरा अहाँके नहि भेटै छथि तऽ लंबा लंबा लिस्ट बना कऽ करोड़क करोड़क ट्रांजेक्शन जाके भगवान से करा लै छी। हाँ, करनी धरनी कम आ मंगनी चंगनी बेसी। करनी कम आ मंगनी बेसी। खर्चा कतेक? ओ 10 टका वाला अगरबत्ती अनलियै, 1 टका के सलाइ, और ओ 11 रुपया खर्च कऽ के भगवान से लाखों रुपया के ट्रांजेक्शन। ई व्यापारी के काज भेलै कि भगत के काज भेलै? सोचियो बात पर में। अगर दीप जरबै लए अहाँ जा रहल छी तऽ दाम जोड़ियौ तऽ कै टका के दीप छै? दरभंगा में 100 रुपया में 50 टा दीप भेटै छै रामबाग में। कुम्हार सब जे केला के काते काते छथिन। आब हमहूँ कनि दाम ताम सब बुझऽ लगलियै, पहिले नहि बुझै छलियै। 100 रुपया में 50 टा दीप दै छै। तऽ अहाँ सोचियौ, यदि अहाँ 5 टा दीप जरेलहुँ तऽ 10 टका, और एहिमे यदि तेल तेल खर्च करै छी तकरो दाम जोड़ि दियौ, 20 टका हो 25 टका हो, तऽ खर्चा तऽ 100 रुपया एक दिनमे नहि भेल। लेकिन कहै छियनि जे दिल्लीमे एकटा प्लॉट देखने छियै, सरकार कनि रजिस्ट्री भऽ जाय। आब अहाँ सोचियौ, ठामे ठाम सीधे 20 लाख के घाटा भगवान के। तऽ भगवान ओ दीप दीपलेसनी सबके देख कऽ डरा जाइ छै, दूर राखू। तऽ ई तऽ देवराज इंद्र के जे बैंक खाता छनि सब शॉर्ट कऽ। लेकिन भक्त सब जे होइ छथिन ओ भगवान से कहै छथिन हमरा नहि किछो चाही, केवल अहाँके प्रेम। गोपी की कहै छथिन? आ सूरत नाथ ते अशुल्क दासिका, बरद निघ्न तो नेह किम बधा। गोपी गीत। हे श्याम सुंदर कन्हैया, हम सब बिना मोल के अहाँके दासी छी, बिना रुपैया के। जयति ते धिकम जन्मना ब्रजः श्रयत इंदिरा सस्वदत्र हि दयित दृश्यता दीक्षुतावका त्वयि धृता सब जयति तेधिकम जन्मना ब्रज। हे श्याम सुंदर कन्हैया, अहाँके मंद मुस्कान के अलावा किछु नहि चाही हमरा सबके। ई धन संपत्ति की छी हम सब बुझि गेल छी, कियाकि गोपी सब कोनो साधारण व्यक्ति नहीं छथि, दंडक वन में रहे वाला ऋषि मुनि महात्मा छथि। और ऋषि मुनि महात्मा दंडक वन में गेल छथि से के चौथे पन नृप कानन जई हैं, राजा महाराजा सब। चारिम अवस्था भऽ गेलनि तऽ जंगल चलि गेला, संसार के धन संपत्ति के छोड़ि के चलि गेलथि भगवान के भजन करे के लेल। और जखन ओहि जीवन में भगवान ने भेटलखिन तो साधारण गोपी बन के जन्म लेलथि, कियाकि उनका पता चलि गेलनि जे भगवान केवल प्रेमक भूखल छै, भगवान वस्तु के भूखल नहीं छै। राम ही केवल प्रेम पियारा, जानी लेहु जो जान निहारा। राम ही केवल प्रेम प्यार, प्रेम का भूखा हूं मैं, प्रेम ही बस सार है, प्रेम से मुझको भजे तो भव से बेरा पार है। ताहि दुआरे प्रेम प्रेम के प्राप्त करे के लेल प्रेम गली में आबऽ पड़त। और प्रेम गली नाम छी भारत वर्ष के। कबीर बाबा कहै छथिन, कबीर बाबा के वाणी छियनि, प्रेम नगर में रहनी हमारी, काहे फिरत मगरूरी में, हाथ में कुंडी बगल में सोटा, चारों दिशा जागीरी में, मन लागो मेरो यार फकीरी, मन लागो मेरो यार फकीरी में। ई प्रेमनगर छियै ने। ई भारतवर्ष में बिना जन्म लेने भगवत प्राप्ति नहि भऽ सकैए। हम कते भाग्यशाली छी। सोचियो, ई बात के कनि चिंतन करियो आँखि बंद कऽ के। जे देवता सब कहै छथिन जे अहो अमीषाम किमकारी शोभनम, हमरा सबके जन्म नहि भेटल। और ई देखियो, भारत में जन्म लै वाला मनुष्य सबके कते भाग्य छै कि हिनका सबके भारत वर्ष में जन्म भऽ रहल छै। राधे बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय जय राधा रमण हरि बोल रे, जय जय राधा रमण हरि बोल रे, जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल। जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल रे। राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि हरि बोल हरि बोल हरि बोल रे, हरि बोल हरि बोल हरि बोल रे, हरि बोल हरि बोल हरि बोल रे, हरि बोल हरि बोल हरि बोल रे। जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल रे। जय राधा रमन हरि बोल रे, राधा रमन हरि बोल। राधे जय जय राधा रमन, जय जय राधा रमन, जय जय राधा रमन हरि बोल रे। जय जय राधा रमन, जय जय राधा रमन, जय जय राधा रमन हरि बोल रे। हरि बोल हरि बोल हरि बोल रे, हरि बोल हरि बोल हरि बोल रे। जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि राधे। बोल रे, राधा रमन हरि बोल। जय जय सीता रमन हरि बोल रे, जय जय सीता रमन हरि बोल। जय जय राधा रमन हरि बोल रे। जय जय राधा रमन हरि बोल। सुखदेव जी महाराज कहै छथिन, हे श्रोतागण, हे रसिक भावुक श्रोतागण, श्रीमद् भागवतम पुराण तिलकम यद वैष्णवानाम धनम। ई जे भागवत छथि, ई पुराण सम्राट छियथि। श्रीमद् भागवतम पुराण तिलकम, पुराणेषु तिलकम, पुराणा नाम सप्तमी बहुवचन और षष्ठी बहुवचन। कोनो वस्तु में जखन ककरो श्रेष्ठ कयल जाइ छै तो सप्तमी विभक्ति के बहुवचन, सप्तमी विभक्ति के प्रयोग कयल जाइ छै। तो कहै छथिन महाराज, ई पुराण तिलक छियथि, जतेक पुराण छथि तिनकर सम्राट छियथि। हल्का बेश, हल्का बेश। यस्मिन् पारमहंसमेव ममलम ज्ञानम परम गीयते। बड़का बड़का ऋषि मुनि महात्मा आत्मा विमलात्मा सब हिनकर गान करी छथि। साधारण साधारण श्रोता नहीं, महादेव सनक श्रोता, सुखदेव जी महाराज सनक श्रोता और वक्ता। मने सुखदेवो जी कथा सुनै लए पहुंचे छथिन। हरिद्वार गेलखिन सुखदेव जी कथा सुनै लए, सनकादिक जी जखन कथा कहै छथिन तो लिख देलखिन, छाया शुको जाजलि जहनु मुखिया। सुखदेव जी उपस्थित छथि ओहि जगह पर में। एहन एहन अमलात्मा विमलात्मा महात्मा सब कथा के गान करै छथि। यत्र ज्ञान विराग भक्ति सहितम नैष्कर्म मा विस्कृतम। जे ग्रंथ में भक्ति ज्ञान वैराग के विवेचन कयल गेल छै, निरूपण कयल गेल छै, ओ भागवत कथा। जे केओ एकर पाठ करै छथि, जे एकर श्रवण करै छथि, भवसागर से पार भऽ जाइ छथि भक्तिपूर्वक। ई जे कथा कहैत रहथिन ओहि काल में एतेक आनंद लोक के भऽ गेलै जे सब ठाढ़ भऽ के कीर्तन करऽ लगलखिन। कीर्तन मने की? आनंद के परिसीमा के नाम कीर्तन छियै। कीर्तन में जखन लोग डूबि जाइ छै ने, तखन ई नहि मोन ध्यान अबै छै जे गाम पर में जे देने छियै, छत पर में अदौरी देने छियै सुखाय लए, कुम्हरौरी, ध्यान नहि रहै छै लोकके। संसारक काज करैत रहू तऽ अहाँके ध्यान चलि जायत, लेकिन केवल कीर्तने एहन छै ओहिमे जखन अहाँ प्रवेश कऽ गेलियै, ओ झालि लऽ लेलियै, तऽ ध्यान हटि जायत। आब की करबाक छै के बाद ध्यान टूटि जाइ छै। सब कीर्तन करऽ लगलखिन। आ ओहि कीर्तन के सुनै लए, देखै लए भवो भवान्या कमलासनस्तु, भोला बाबा, पार्वती मैया, ब्रह्माणी और ब्रह्मा जी उपस्थित भेलथि। ओहि कीर्तन के देख के प्रहलाद जी महाराज ओहि बीच में नुका के कथा सुनैत रहथि। प्रहलाद जी गमछा लऽ के ओढ़ि लेने रहथि, किया तऽ केओ चिन्हा परिची नहि कराय काल में। ओहो काल में चिन्हा पर बहिन कखन एलखिन, बाजार गेल छलखिन, काका की बात छै, बड़ा देख रहल छी ब्रासलेट वाला धोती पहिर के। ओहो कला में गप चालू भऽ जाइ छै, बंडी बड सुंदर है। अरे भाई, तऽ ई कथा के बाद करबै तऽ नहि हेतै बीचे में। तऽ तैं प्रहलाद जी अपन घोघ तनने छथि, केओ देखबे नहि करे। तो प्रहलाद जी जा की कीर्तन हुआ लगले, तो कीर्तन तो आनंद छिए। ओ घोघ तो हटा के गमछा के ठार भ के प्रहलाद तालधारी, प्रहलाद जी महाराज ताली बजवा लगलखिन। एक बार जोर से ताली बजेबी तो सब गोटे। प्रहलाद तालधारी। अच्छा एकटा बात, तालियो सब नहीं बजा सकैया, देखै छियै उसी दम है से वाला बात। ताली के बजबै छथिन, हाथ में जिनका दम छै ताली बजबऽ लगलखिन। तरल गति तया चोद्धव कांसधारी। उद्धव जी सेहो नुका के कथा सुनैत रहे। उद्धव जी सेहो उठि गेलै, झालि बजबऽ लगलै टुनटुनिया। आ उद्धव जी के झालि बजबे देखलखिन तऽ अर्जुन राग देबऽ लगल। राग करता अर्जुनो भू, राग राग तान देबऽ लगलखिन। इंद्रोबादिन मृदंगम, इंद्र सेहो नुका के कथा सुनैत रहे, इंद्र मृदंग बजबऽ लगलै। सुखदेव जी महाराज एक्टिंग अभिनय करऽ लगलै। भक्ति महारानी नाचऽ लगलखिन ज्ञान वैराग के संग लऽ के। और सनकादिक भगवान जय हो जय हो जय हो जय जयकार कर लगलखिन। आब तऽ अद्भुत कीर्तन देख के भगवान के कतौ रहल जाय। भगवान राधा रानी के संग प्रकट भऽ गेलै तो सभा के बीच में। बोलिए प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। जय जयकार भऽ गेलै महाराज। दिव्य उत्सव प्रकट भऽ गेलै। सब गोटे भगवान के हाथ जोड़ के प्रणाम केलखिन। भगवान कहलखिन हम प्रसन्न छी, आइ जे मांगी से दै लए तैयार छी हम। नारद बाबा कहलखिन यदि अहाँ देबऽ चाहै छी तऽ एकेटा वरदान दियौ, एजका बाद जै जगह पर कतौ कथा और कीर्तन का आयोजन होए तो 100 परिकर अपने पहुंच के ओतऽ उपस्थित हुए। भगवान तथास्तु कहि देलखिन। ताहि दुआरे ई अनुभव करू जे अखन एतऽ राधा माधव सीताराम जी अपन संपूर्ण अरिकर परिकर के लऽ कऽ उपस्थित छथि। तत्रैव गंगा जमुना त्रिवेणी गोदावरी सिंधु सरस्वती च सर्वाणि तीर्थानि बसन्ति तत्र यत्राच्युतोदार कथा प्रसंगा। जे जगह पर भगवान के कथा होइ छनि सब गोटे उपस्थित भऽ जाइ छथि। ताहि दुआरे समस्त शास्त्रक निचोड़ छथि भागवत। जेना आमके गाड़िके रस बाटीमे लऽ कऽ, जिनका दाँत नहि छनि हुनका जे गाड़िके बाटीमे केओ दऽ देलक, मन गदगद भऽ जाइ छै। रोटी संगे लगा लगा कऽ खा रहल छै, कनी काल रोटीके छोड़ि देलखिन, फूलि गेलै, बस दऽ देलखिन। हमहूँ अहाँ तऽ बिन दाँते वाला छी। ई नहि बुझबै जकरा दाँत है से दाँत है, सब बिना दाँत वाला छी। एहि कलयुगमे दाँत वाला लोग जन्मे नहि लै छै, बहुत कम लोग दाँत वाला। मने जकरा दाँत नहि हो तकरा के कहल जेतै? वेदांती। तऽ जकरा वेदक ज्ञाने नहि हो वएह वेदांत भेल, वेदांती भेल। हाँ? बिना दाँत वाला एकटा सामान्य अर्थ कहै छी। तऽ वेदक ज्ञान कखन हैत? जखन गुरुकुल जेबै, सांगोपांग व्याकरण के अध्ययन करबै तखन ने। तब एहन जे बिन दाँत वाला एतऽ यदि 4 घंटा, 4 घंटा के कहिए, आधा घंटा यदि वेद पाठ हो तऽ कते गोटे बैसबै? हरि ओम गणानां त्वा गणपति गुं हवामहे, प्रियाणां त्वा प्रियवति गुं हवामहे, निधीनां त्वा निधिपति गुं हवामहे। ई यदि अनवरत चलैत रहो, कते गोटे बैसल रहते? एतऽ सब कहते चला व्यास जी सनी गेलै, चला गाम पर में घंटी बजते तऽ आबि जायब। जखन भगवानक पूजा में लोग कथा नहीं सुन सकैए संस्कृत में, जे 10 मिनट से 12 मिनट या 15 मिनट के खेला छै, तऽ अहाँ सोचू जे वेद पाठ लोग सुनते। ओहिमे तऽ कनि संतोखो होइत रहै छै। जाकि लीलावती कलावती के नाम सुनलक, कहै छै हँ दम धर, आब आरती हेतै। किया तऽ लीलावती नाम सुनलियै आब नहि हैं? लेकिन वेद पाठ में तऽ लीलावती कलावती किछु नहि, ओहिमे तऽ कम से कम इहो ज्ञान छै। हमसब जे जाइए भगवानक पूजामे तऽ खाली ओतऽ टीके घिचाबै लए तऽ होइ छलै, आओर की होइ छलै? इम्हर अपन स्त्रीगण सब गप कऽ रहल छै तऽ इम्हर छोरा सब एक दोसर के टीक घीच रहल है। तते टीक घीचऽ लगलै, टीके नहि रखै छै आब लोक, उपटि गेलै, बिरारे उपटा देलकै। आब केओ केओ अपन खर उपारि कऽ रखै छै तऽ सएह वाला बात। जेना बिया नहि हो तऽ खर कतहुसँ लोक मोल अनैया, तऽ कनि दिनमे देखबै टीक मोल अनतै लोक। राधे राधे। उपनयन कालमे कते फेविकल लऽ कऽ साटि ले। आब टीक वाला टोपी सब सेहो अबै छै मार्केटमे, जेना स्त्रीगण सब सेहो बियाह कालमे अपन केश लगा लै छै, जकरा सबके नहि रहो, ठीक तहिना ई स्थिति भऽ जेतै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। ताहि दुआरे भागवत कथा से निर्मल एहि संसार में कोनो वस्तु बनबे नहि केलै। वेदव्यास भगवान मंगलाचरण कऽ रहल छथि। प्रथम अध्याय प्रथम श्लोक और सब गोटे श्रवण करी। एहि मंगलाचरण के विशिष्ट महत्व है और एहि मंगलाचरण के अनेक प्रकार के ऋषि मुनि महात्मा सब व्याख्या करै छथि, जाहिमे परम सत्य के निरूपण कयल गेलै। जन्माद्यस्य यतोऽन्वयादितरतस् चार्थे सुभिज्ञ स्वराट तेने ब्रह्म हृदय आदि कवे मुह्यन्ति यत सूरयः तेजो वारि मृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्त कुहकं सत्यम परम धीमहि। सत्यम परम धीमहि, परम सत्य के प्रणाम केलखिन व्यास जी महाराज। परम सत्य के प्रणाम किया केलखिन यो? राम कृष्ण दुर्गा महादेव सब परम सत्य सब प्रकट होइ छै। परम सत्य मुख्य स्रोत छियै, ओ दिव्य पुंज जैसे समस्त शक्ति प्रकट होइ छै। सत्येन धार्यते पृथ्वी सत्येन तपते रवि। ई धरती माता कथी पर टिकल छै? नहि हिनका खंभा छनि, नहि हिनका सोंगर छनि, नहि खुट्टा देल छनि, आकाश में गेंद जकाँ लटकल छै ई धरती, नाचि रहल छै घिरनी जकाँ। लेकिन हम अहाँ पर बैसल छी, दिन राति भऽ जाइ छै, लेकिन हमरा अहाँके अनुभव नहि यऽ जे ई घुमि रहल छै। वएह जे कनि कंपन भऽ जाइ छै तऽ भूकंप आबि जाइए। सत्य के कारण सूर्य भगवान प्रकाश दऽ रहल छथि। बिना तेल, बिना पेट्रोल, बिना डीजल के। सत्य के कारण हवा, पवन देवता हवा दऽ रहल छथिन। सर्वम सत्य प्रतिष्ठितम, एहि जगत में सर्वत्र सत्य के बोलबाला छै। ताहि दुआरे राम कृष्ण दुर्गा महादेव के नाम नहीं लेलथि व्यास जी, कियाकि झगड़ुआ सब हेतै कलयुग में। लोक सब झगड़ा करे में लोक के बड्ड नीक लगै छै, आनंद अबै छै। जेना रसगुल्ला खाय वाला के रसगुल्ला खाय में मोन लगै छै, तहिना झगड़ो करे वाला के झगड़ा करे में मोन लगै छै, ओहिसँ कनियो कम नहि। से किया? एकर नामे छै कल कलयुग। कलि कली मने होइ छै कलह। कली शब्द संस्कृत छै आ कली के जे अर्थ होइ छै ओ छै कलह। ई कलह युग छै, तऽ एतक झगड़ा करे में लोक के बड्ड मोन लगै छै, भजन करे में किया मोन लगतै लोक? तऽ व्यास जी महाराज सोचै छथि, यदि हम राम जी के नाम लिख देबनि तऽ रामानंदी वाला कहथिन हमर छियो, ओ झगड़ा करथिन। कृष्ण के नाम तऽ कृष्णक संप्रदाय वाला, दुर्गा के नाम तऽ भगवती के संप्रदाय वाला, महादेव के नाम तऽ महादेव के संप्रदाय। देवतो लऽ कऽ लोक झगड़ा करै छै ने, हमर देवता पैघ, तोहर देवता छोट, झगड़ा होइ छै कि नहि? कहलखिन तेहन नाम दऽ दिए कि सब कहै जे हमरे ग्रंथ छी। तैं सत्यम परम धीमहि, सत्य के प्रणाम केलखिन तऽ सत्य में सब अबै छै। बोली प्रेम से सत्यनारायण भगवान की। वह सत्यनारायण छियैत, वह सत्यम शिवम सुंदरम छियैत और वह भगवती सच्चा सच्चिदानंद नंदात्मिका सत्या छियैत, अंतर नहि छै। ओ जे परम शक्ति छथि, जिनका राधा कृष्ण कहै छियनि, सीताराम कहै छियनि, ओ की करै छथिन? व्यास जी महाराज कहै छथिन जन्माद्यस्य यतः, जिनका द्वारा ई समग्र सृष्टि के निर्माण होइए, पालन होइए और संहार होइए। ई तीन टा काज ओ करैत छथि, लेकिन कर्मक बंधन में बन्हाय नहि छथि, निर्लिप्त नहि होइ छथि। ई केना हेतै यौ? जे दीप बनेतै तकरा हाथ में माटि नहि लगतै, जे कुम्हार घैला बनेतै तकरा हाथ में माटि नहि लागो, लेकिन भगवान दीप बनबै छथि लेकिन हुनका हाथ में माटि नहि लगै छै। किया? कियाकि भगवान दीपो भगवाने छिया आ बनबैयो वाला भगवाने छिया। हाँ? ईश्वर अंश जीव अविनाशी, चेतन अमल सहज सुख राशि। मरने वाला भी भगवान, मारने वाला भी भगवान, जन्म लेने वाला भी भगवान और जन्म देने वाला भी। बिनु पद चले सुने बिनु काना। हाँ? असि सब भांति अलौकिक करनी, महिमा जासु जाय नहीं बरनी। ओ भगवान छियै। भगवान के तऽ जखन ब्रह्मो जी नहि चिन्ह सकलखिन तऽ हम केना चिन्हबै? तेने ब्रह्म हृदय आदि कवय। आदि कवि ब्रह्मा जी के हृदय में वेद, चारू वेद के ज्ञान दऽ देलखिन भगवान, लेकिन ओहो हुनको बुद्धि चकरा गेलनि जखन भगवान बच्छा चरबै के लेल जमुना जी के कात में गेल रहे। ब्रह्मा जी कहलखिन ई कतौ भगवान होथि, भगवान वाला एकोटा गुण हिनका में नहीं छै। अरे, लाखों करोड़ों देवी देवता जिनकर सेवा करे के लेल तत्पर रहै छथिन और ओ भगवान कतौ बच्छा चरबै ले जाय, ओ कतौ ग्वालिन के घर में माखन चोराबैत आ ओ कतौ ग्वाल बाल के ऐंठ भोजन करैत। ताही अहीर किछो हरिया, छछिया भरी छाछ पे नाच नचाबे। नहि कहै छै लोक प्राण बेकल छै एकरा एहि लेल। भगवान कहै छथिन दही खुआ दिया एना। ग्वालिन कहै छथिन प्राण बेकल है, मैं नहि देलक। भगवान कहै छथिन एहन सुंदर नहि छै ओतऽ, खुआ दिया। माय लगमे कहै छथिन जे अहाँ सनक सुंदर ओतऽ नहि, आ ओतऽ जाइ छथिन कहै छथिन अहाँ सनक सुंदर कतौ नहि। ग्वालिन सब कहै छथिन यदि दही खेबाक है तऽ नाचि कऽ देखाउ। तऽ भगवान, लेकिन भगवान आनंद कंद, हुनका जखन चोर कहि रहल छथिन गोपी सब तऽ आनंदित भऽ जाइ छथि। कबीर बाबा के एकटा भजन छै, एहि जगत में भगवान सनक चोर के हेता? आ रमैया की दुल्हिन लूटल बाजार, रमैया की दुल्हिन लूटल बाजार। लूटल बाजार। दुल्हन लूटल बाजार, दुल्हन लूटल बाजार, रमैया की दुल्हन लूटल बाजार, रमैया की दुल्हन लूटल बाजार। राधे। राधे। जय हो। सुरपुर लूटे जमपुर लूटे, सुरपुर लूटे देवलोक, जमपुर लूटे, सुरपुर लूटे जमपुर लूटे, सुरपुर लूटे जमपुर लूटे, ब्रह्मा को दियो पछार, ब्रह्मा को दियो पछार, रमैया की दुल्हन लूटल बाजार, रमैया की दुल्हन लूटल लूटल बाजार, लूटल बाजार, लूटल बाजार, लूटल बाजार, लूटल बाजार, रमैया की दुल्हन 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 लूटल। रमैया मने राम जी आ दुल्हन मने माया। ई दिन राति लूटैत रहै छथिन लोक। तैं गोपी सब कहै छथिन जय जय श्री राधा रमण, जय जय नवल किशोर, जय गोपी चित चोर प्रभु, जय जय माखन चोर। ई चोर छिया। अरे हरि मने की होइ छै? हरि मने चोरे होइ छै। कनि और कम करू। हरि मने हरण करने वाला, तऽ ई तऽ चोरबैये वाला छथिन। ई सबके चोरा लै छथिन। की चोरा लै छथिन यौ? सबसँ पहिले तऽ जे हिनका दिस ताकि दै छनि तकर चित्त चोरा लै छथिन। एक बेर जे ताकि देलक, नजर बाग में नजर से हमने नजर चुराते नजर को देखा, तऽ ब्रह्मा जी मोहित भऽ गेलथि। ग्वाल बाल और बच्चा के हरण कऽ लेलखिन। ग्वाल बाल बच्चा सबटा के हरण कऽ लेलखिन। तऽ तेने ब्रह्म हृदय आदि कवे मोहियंती यत सूरय, देवराज इंद्र के मोह भऽ गेलनि, तैं ब्रजमंडल के डूबे लए आबि गेलखिन। भगवान गोवर्धन उठा लेलथि, सबटा अभिमान शांत भऽ गेल। एहन जे भगवान छथि जिनकर लीला अपरंपार छनि, आदि अंत को जासु न पावा, मति अनुमान निगम अस गावा। एहन भगवान के सब गोटे मिल के हाथ जोड़ के प्रणाम करे जाय जाओ। बोली प्रेम से राधा सर्वेश्वर भगवान की जय हो। सियावर राजा रामचंद्र की जय हो। ई जगत के स्वामी छियै। दोसर श्लोक में व्यास जी महाराज कहि रहल छथिन, धर्म प्रोजित कैतवोत्र परमो निर्मत्सराणाम सदाम वेद्यम वास्तवमत्र वस्तु शिवदम तापत्रयोन्मूलनम। परम धर्म के व्याख्या कऽ रहल छी हम। हे रसिक श्रोतागण, परम धर्म की छियै? जाहिमे छल और कपट नहीं हो। अच्छा, धर्मो में कपट आबि जाइ छै? हाँ, कपट आबि जाइ छै, छल आबि जाइ छै। यदि मैट्रिक में फर्स्ट डिवीजन से पास करा दे महादेव तो 1 किलो मोतीचूर वाला लड्डू, और यदि सेकंड डिवीजन भऽ गेलहुँ तऽ बजराहा लड्डू आनि कऽ दऽ देलहुँ। भगवान कहलखिन जे तू तऽ मोतीचूर कहने रह, तऽ हमहूँ तऽ फर्स्ट डिवीजन कहने रही। हमहूँ फर्स्ट डिवीजन कहने रही, हमहूँ तऽ फर्स्ट डिवीजन कहने रही। अच्छा ई सोचियौ, हम अहाँ कबुला करै छी कोनो ने कोनो देवी देवताके, और यदि कबुला नहीं पूरा भेलै तो देवता के प्रति श्रद्धा रहत नहीं रहते, तो छल और कपट दुनू आबि गेलै। ताहि दुआरे एहि धर्म से जखन लोक के कल्याण नहीं होइ छै तखन वेद व्यास जी के रूप में भगवान एलथि और निर्मल धर्म के स्थापना कऽ रहल छथि। भगवानो अपना मुंह से कहि रहल छथिन ने, हाँ। निर्मल मन जन सो मोहि पावा, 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 मोहि कपट छल छी दृढ़ भावा, मोहि कपट छल छी दृढ़ भावा, निर्मल मन जन सो मोहि पावा, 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 मन क्रम बचन छाड़ी चतुराई, मन क्रम बचन छाड़ी चतुराई, भजत कृपा करी हहि रघुराई, भजत कृपा करी है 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 रघुराई, निर्मल मन जन सो मोहि पावा, निर्मल मन जन, निर्मल मन जन मोहि पावा, निर्मल मन जन सो, निर्मल मन जन सो मोहि पावा, निर्मल जन सो मोहि पावा। तऽ निर्मल धर्म के जखन आश्रय लेबै तखने भगवान वास्तविक रूप में प्राप्ति हेतै। कपट के आश्रय लेला पर भगवान भेट तऽ जाइ छथिन लेकिन उद्धार नहि छै ओहिमे। मुचकुंद जी के भगवान भेट गेलखिन, लेकिन भगवान कहलखिन मुचकुंद अहाँ सुति के जीवन बिता देलियै, ताहि दुआरे अहाँके उद्धार नहि भऽ सकैए, अहाँके कलयुग में जन्म लेबऽ पड़त। और वएह मुचकुंद जी नरसिंह भगत के रूप में एलथि तखन कल्याण भेलै। प्रहलाद जी कबीर बाबा बनि के एलथि, उद्धव जी सूरदास जी महाराज के रूप में एलथि तखन कल्याण भेलनि। बिना भजन के जखन हिनकर सब कल्याण नहि भेलनि तो हम कोन खेत बाड़ी के मूर छी। बारी मथे घृत होय बरु सिगता ते बरु तेल, बिनु हरि भजनन भव तरही यह सिद्धांत अपेल। बिना भजन के। ताहि दुआरे सकल कामनाहीन जे राम भगति रसलीन, नाम सुप्रेम पीयूष हृदय तिनहि किए मन में। निर्मल भक्ति भागवत ग्रंथ के रूप में निष्पादन कर रहल छथि के व्यास जी महाराज। अत्र शिदम ई कल्याण करे वाला है, तापत्रयोन्मूलनम ई तीन प्रकार के ताप के नष्ट करे वाला है। और किंबा परे ईश्वर, यदि एकटा केवल भागवत टा के नीक जकाँ रगड़ि के अध्ययन कऽ ली, पढ़ि ली, सुनि ली, तऽ दोसर ठाम नहि जाय पड़त। ई असगरे कल्याण करे लए तैयार छै। और भगवान के वचन देखियौ, भागवत भगवान के सिद्धांत देखियौ कतेक सुंदर छै। अहाँ अखन सुनै लए नहि एलहुँ हँ, अखन गाम पर छी और अहाँ भोर में नियारबै जे हम सुनै लए जायब कथा। जा कि लोक बजै छै तऽ हृदय में आबि कऽ भगवान विराजमान भऽ जाइ छथिन। लोक मनोरथ करै छै हमहूँ भागवत सुनितहुँ, लिख देलखिन है तऽ सद्यो हृदय वरुध्यतेत कृतभि शुश्रूषुभिस्तक्षणात्। लोक सोचै छै जे हमहूँ सुनितहुँ, वएह कालमे राधा माधव हृदयमे आबि कऽ बैस जाइ छथिन। सुननाइ तऽ दूर के बात छै, पहिले मनोरथ तऽ कऽ के देखियौ, कियाकि मनोरथो वएह व्यक्ति कऽ सकै जकरा हृदयमे ठाकुर जी विराजमान। निगमकल्प तरोर गलितम फलम, निगम कहै छै वेद के, तऽ वेद रूपी कल्प वृक्ष के परिपक्व फल के नाम छै भागवत। परिपक्व मने बुझलियै, पकलाहा, सुपक, हाँ, मिठगर, गुलगर, रसगर। ई जे आम छै महाराज, जखन परिपक्व आम पाकि जाइ छै तऽ गलितम खसि पड़ै छै, कचका आमके तोड़े लए जाय पड़ै छै। तऽ भागवत परिपक्व फल छै, और ई एहन फल छथिन जाहिमे गुठली नहि छै, छिलका नहि छै, केवल रस भरल छै, रस रस भरल छै, एहिमे किछु और दोसर वस्तु नहि छै, एहिमे किछु फेकै वाला नहि छै। आमके जखन लोग छीलऽ लगै छै तऽ छिलका फेंक दै छै। ओना देखबै सरही आम वाला जे सुपक आम अछि, तऽ छिलका सेहो नीक लगै छै, लोग काटि कऽ खा लै छै, नहि नीक लगै छै, बढ़िआँ लगै छै। एहिमे सबटा गुदगर चीज छै, रस भरल छै। आ ताहि पर से सुखदेव जी महाराज जे मुँह लगा देलखिन तऽ आओर मीठ भऽ गेलै। सुख मुखामृत द्रव संयुतम। सुखदेव जी सनक जखन गुरु के आश्रय एहि भागवत के प्राप्त भेलनि, ई सुन्दर भऽ गेलखिन। तऽ व्यास जी महाराज कहै छथिन, भागवतम पिबत भागवतम रसमालयम मुहो रसिकाः भुवि भावुकाः। पिबत भागवतम, एहि भागवत के सब गोटे पीबै जाय जाओ। ई सुनै वाला चीज नहि छियै यौ, कियाकि सुनै में बड़ा खतरा छै। की खतरा छै? तऽ भगवान दूटा गेट बना देलखिन एहि शरीर में, लेकिन ओहिमे दरवाजा देबे नहि केलखिन। गेट दऽ देथिन, केवाड़ लगा देथिन, कम से कम छिटकिली। कान तऽ देलखिन दूटा, लेकिन एहिमे ढक्कन नहि छै। सुनला के बाद एकरा बंद कऽ देती एना के, जेना मोबाइल में बात केला के बाद लोग लॉक कऽ दै छै, साइलेंट कऽ दै छै, डिस्प्ले के बंद कऽ दै छै। लेकिन एहिमे बड़ा विचित्र छै, ए बाटे सुनू तऽ कहीं ए बाटे सड़कि गेल, निकलि गेल। तैं कहलखिन उठा कऽ पी लिअ, अगर हृदय में चलि गेल तऽ बाहर नहि निकलत। हृदय मतलब हृदयंगम कऽ लिअ, तना कऽ सुनू जकरा बिसरी नहि, प्रेम से सुनू। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। मुह रहो रसिका भुवि भावुकाह। तैं बारंबार रस के पीबू। निमंत्रण दू गोटे के देलखिन, किनका किनका सुनै लए कहलखिन एकर अधिकारी के, तऽ कहलखिन रसिक और भावुक। सबके नोत नहि देलखिन यौ। जकरा शरबत से प्रेम रहते सएह ने शरबत पीबै लए अहाँके अक्षय तृतीया में। आ जकरा शरबत नहि नीक लगै छै, ओ कहत कि हमरा सर्दी है, हमरा कंठ फंसि गेल है, हमरा एना है। आ यदि जबरदस्ती अहाँ नोत दऽ देबै चूड़ा दही के, जकरा नीक लगतै सएह चूड़ा दही के, लेकिन जबरदस्ती यदि अहाँ नोत दऽ देलियै तो पुछता ई दही ककर दूध के छियै? एक नंबर महींसक दूध के छियै। कोन महींस, उजरा की पियरका की करिका? अब कहू, ओ ततेक तर्क वितर्क करत जे ओ खून कऽ दै छै महाराज खुआबै वाला, कहै छै जाउ तखन। तैं कहलखिन जे जिनका प्रेम हेतनि तिनके नोत देबनि, ओ अपने दौड़ल दौड़ल, जेना चीनी जखन डिब्बा से खसै छै तऽ चुट्टी के नोत नहि देबऽ पड़ै छै। एकटा मिश्री के ढेपा पड़ल छै, अहाँ राखि दियौ और 1 घंटा के लेल चलि जाउ ढलान पर में छठी मैया के दर्शन करे लए, पान तान खाय लए, और आओ तऽ देखबै भरि दियाद बैस के अपन प्रेम से पाबि रहल है चुट्टी सब। असगरे नहि खाइ छै ओ, पूरा दियाद के बजा के। सोचियौ कते प्रेम छै ओकरा। तऽ जकरा प्रेम हेतै ओ अपने पहुँच जेतै। तऽ भगवानक जे कथा छनि, जिनका प्रेम छनि ओ अपने आप दौड़ जाइ छथिन भगवानक कथा सुनै के लेल। मम गुण गावत पुलक शरीर, मम गुण गावत पुलक शरीरा। मम गुण गावत पुलक शरीरा। मम गुण गावत पुलक शरीरा। गद गद गिरा नयन बहनीरा। गद गद गिरा नयन भर नीरा। मम गुण गावत पुलक शरीरा। मम मम गुण गावत पुलक शरीरा। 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 जिनका भगवानक कथा से प्रेम छनि, हुनकर तऽ एक एक रोम छिद्र पुलकित भऽ जाइ छनि, ठाढ़ भऽ जाइ छनि, गदगद गिरा, कंठ अवरुद्ध भऽ जाइ छनि, आँखि से दहोबो नोर। जाकि सुनै छथिन फलां जगह कथा भऽ रहल छै, दौड़ जाइ छै। जेना पुष्प के विकसित भेला पर मधुमक्खी दौड़ जाइ छै, तहिना कमल पुष्प के देख कऽ भंवरा दौड़ जाइ छै, ठीक तहिना। हाँ। सौनक जी महाराज तऽ 6टा प्रश्न केलखिन सूत जी महाराज से, जीव के कल्याण केना हेतै, शास्त्र अनंत छै तऽ शास्त्रक निचोड़ की है से कहू। तेसर प्रश्न केलखिन जे भगवान तऽ पूर्ण समर्थवान छै, तखन अवतार किया लै छथि। चारिम प्रश्न केलखिन यदि अवतार लै छथि तऽ कतेक अवतार होइ छनि भगवान के। पांचम प्रश्न केलखिन जे भगवान देवकी मैया के कोख से जन्म लऽ कऽ की सब केलथि। देवकी मैया के कोख से जन्म लऽ कऽ भगवान की की केलथि, हुनकर लीला चरित्र हमरा सुनाउ। और अंतिम प्रश्न केलखिन जे भगवान के अवतार होइ छनि धर्म के रक्षा करे के लेल, लेकिन जखन भगवान चलि जाइ छै तऽ धर्मः कम शरणम गतः। ई हमरा प्रश्न है। सूत जानासि भद्रम ते भगवान सात्वताम पति देवक्याम वसुदेवस्य जातो यस्य चिकीर्षया। यह प्रश्न छे। हे सूत जी महाराज, हम सब कलयुगी प्राणी, आ कलयुगी प्राणी अल्पायु होइ छै, कियाकि अन्न का आहार से जीवित रहै छै। कलौ अन्नगत प्राणाः लोकाः स्वल्पायुस्तथा निर्धनाश्च भविष्यन्ति नाना पीड़ा प्रपीड़िताः। एहन जीव के कल्याण केना हेतै। और कलयुग का आगमन होय वाला छनि, हम सब सब गोटे कथा सुने के लेल उपस्थित छी। सूत जी महाराज के मन गदगद भऽ गेलनि और सूत जी महाराज अपन गुरुदेव भगवान के वंदना करै छथि, ध्यान करै छथि। इनकर गुरुजी के छथिन? इनकर गुरुजी छथिन संत शिरोमणि श्री सुखदेव भगवान। सुखदेव जी महाराज के कृपा प्रसादात भागवत रूपी कल्प वृक्ष के फल के प्राप्ति भऽ रहल छनि। किनका? सूत जी के। जखन सुखदेव भगवान राजा परीक्षित के कथा सुनबैत रहथिन तो सूत जी महाराज के निर्देश करैत, इशारा करैत जे लग में आबि जाओ और ई कथा के पूरा कंठस्थ कऽ लिअ, कियाकि आगू अहीं के प्रवचन करबाक छै। ताहि दुआरे सूत जी महाराज अपन गुरु के ध्यान कऽ रहल छथि। यम प्रव्रजन्तमनुपेतमपेत कृत्यम द्वैपायनो विरह कातर आजुहाव पुत्रेति तन्मयतया तर्वो विनेदोः तम सर्वभूत हृदयम मुनिमानतोऽस्मि। यम प्रव्रजंत, जे माँ के कोख में 12 वर्ष तक रह गेलथि। अपना माँ के कोख में सामान्य बच्चा के जन्म 9 महीना में भऽ जाइ छै, नहि भऽ जाइ छै? 8 मास में भऽ जाइ छै, 7 महीना में आबे के लेल लोक तलतलायल रहैया, बच्चा सब बाहर आबि जाइए, शीशा में राखऽ पड़ै छै। लेकिन 9 महीना सामान्य देल गेलै। विशिष्ट बालक 10 महीना में जन्म लै छै, लेकिन ई अति विशिष्ट छै, तैं 12 साल तक माँ के कोख में रह गेलै। भगवान पठेलखिन इनका भागवत धर्म के प्रचार प्रसार करे ले, तऽ माय के कोख में बैस के भजन कर रहल छथि। भगवान एलखिन कहै लए जे अहाँके पठेने रही किछु करै लए और अहाँ कऽ रहल छी किछु। कहलखिन जे पठेलहुँ से कऽ रहल छी, भजन कऽ रहल छी। अहाँ तऽ जीवके पठबैते छी ने भजन लेल। कहलखिन लेकिन अहाँके पठेलहुँ भजन करैयो लए और करबैयो लए। आनंद केवल असगरे नहि लुटबाक चाही। देलकै हैं शास्त्र में नीक चीज असगरे नहीं ग्रहण करी। नीक चीज माने और रसगुल्ला आबि जाए, मिठाई आबि जाए तो बाँटि कुटि के खेबाक चाही। लेकिन ओतऽ यदि करहा पीबाक रहे तऽ असगरे पी ली। ई नहि जे कनि लियौ कनि प्रसाद छियै। करहा देखलियै लोकके बटैत नहि, अपने जे रोगी रहतै से पीतै। तऽ अहाँके बठेलहुँ आनंद प्राप्ति करै लए और अहाँ स्वयं आनंद लूटि रहल छी। बाहर आउ। सुखदेव जी कहलखिन बाहर तऽ आयब, लेकिन बाहर में अहाँके माया बड़ा खतरनाक छै। अति प्रचंड रघुपति के माया, ई जे माया छै अहाँके ई बड़ा प्रचंड छै। माया सबके बहिन लै छथिन केना। भूमि पड़त बाढ़ावर पानी, भूमि पड़त बाढ़ावर पानी, भूमि पड़त बाढ़ावर पानी, भूमि पड़त बाढ़ावर पानी। जिमि जीवहि माया लिपटानी, जिमि जीव माया लपटानी। नट मर कट इव सबहि नचावन, नट मर कट इव सबहि नचावन। राम खगेश वेद जैसे गावत, राम जस गावत। सो माया बस जीव को साई, सो सो माया बस जीव गोसाई। बंध्यो कीर मरकट की नाई, बंधो कीर मरकट की नाई। सो माया बस जीव गोसाई, सो माया बस जीव गोसाई। सबहि नचावत राम गोसाई, सबहि नचावत राम गोसाई। नाचहि नर मर कट की नाई, नाच आंख माया बड़ा खतरनाक, और यदि बाहर आयब तो माया पकड़ लेती। माया जखन पकड़ लै छथिन तो भजन छोड़ा दै छथिन। भगवान कहलखिन माया भजन नहीं छोड़बै छथिन, माया ओकरा पकड़ै छथिन जे भजन नहीं करै छथि। माया तो सतर्क करै छथि। शास्त्र में एलै हैं धर्म अधर्म सहोदर भाय छियै। अधर्म कोनटा लगमे से कुकी मारै छथिन और कहै छथिन यदि जान बचेबाक हेतै तऽ हमर बड़का भैया से प्रेम कऽ ले। अगर बड़का भैया के आदर तोरा घर में नहीं हेतै तऽ हम तऽ कोनटे पर छियै। धर्म और अधर्म सहोदर भाय छथिन ने यौ। ब्रह्मा जी के छाती से धर्म प्रकट भेलखिन, पीठ से अधर्म। एके बाप के संतान छथिन ने, धर्म और अधर्म। तो धर्म से प्रेम करबै तऽ अधर्म जान छोड़ि देबै। वएह बात छै, कलयुगो सएह बात कहै छथिन। अगर भगवानक भजन करब तऽ हम फ्री कऽ देब, और यदि भगवान के भजन नहीं करबै तखन तऽ हम छियै अहाँके उजाड़ै के लेल। ताहि दुआरे भगवान कहलखिन बाहर आउ, अहाँके वचन दै छी हम, हमर माया नहीं पकड़त। तो भगवान सिग्नेचर केलखिन बॉन्ड पेपर पर में। तखन सुखदेव जी महाराज प्रकट भेलथि और यम प्रव्रजंत मनुपेतम अपेत कृत्यम, सीधे जंगल के लेल विदा भेलथि। निकले देरी। आब तऽ व्यास जी कानऽ लगलखिन। द्वैपायनो विरह कातर आजुहाब। वेद व्यास जी करुण क्रंदन कऽ रहल छथि, लेकिन सुखदेव जी महाराज पर कोनो फर्क नहि। सुखदेव जी पहुंच गेलथि जंगल, और जंगल में जाके निर्गुण ब्रह्म के उपासना में बैस गेलथि। आब व्यास जी महाराज चिंतित छथि, सुखदेव जी केना एथिन? सुखदेव जी नहीं एता तऽ समाजक कल्याण नहीं हेतै। तो भागवत ग्रंथ के दूटा मोती, दूटा श्लोक अपना चेला के कंठस्थ करा के सुखदेव जी महाराज लग विदा केलखिन जे ओ जे महात्मा जी बैसल छथि तिनका कोनो डिस्टर्ब नहीं करबै, बस केवल हुनका कान लग में जाके कर उद्घोष कऽ देबै। चेला पहुंच गेलथि, जाके सुखदेव जी लग में ई महामंत्र के अद्भुत मोती के प्रयोग कर रहल छथि। की छियै? अहो बकीयम स्तन काल कूटम जिघाम सया पायदप्य साध्वी लेभे गतिम धातृचितां ततोन्यम कंबा दयालुं शरणं ब्रजेम। जाके सुनलखिन सुखदेव जी, सुखदेव जी दौड़ा लगलै, उठि कऽ ताकऽ लगलखिन जे ई सुंदर रस धारा कतऽ से प्रवाहित भऽ रहल छै, ई आनंद सिंधु कतऽ से निकलि रहल छै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। ए आनंदक वर्षा कतऽ से भऽ रहल है? देखलखिन दूटा ऋषि कुमार के, हाथ जोड़ के पूछलखिन ई कतऽ से एलै आवाज, ई मधुर स्वर? कहलखिन ई सब हमही अखन गुणगान करैत रही। की बात? कहलखिन यौ एहन शब्द आइ तक सुनैये नहि रहियै, हम तऽ निर्गुण ब्रह्म के उपासना में लागल रही, लेकिन आइ पता चलि गेल जे सगुण ब्रह्म के उपासना से श्रेष्ठ उपासना नहीं छै। एहि कलयुगी प्राणी के कल्याण सगुण उपासके उपासक से छै। रामचरित मानस में लिखलखिन गोस्वामी, सब बात लिख देलखिन है। सगुण उपासक मोक्ष न ले, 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 तिन कहा राम भगति निज देहि, तिन का राम भगत निज दे, सगुणोपासक मोक्ष न लेहि, सगुण उपासक मोक्ष न ले, सगुण उपासक मोक्ष न लेहि, सगुण उपासक उपासक मोक्ष न ले। सगुण उपासना के एते महत्व छै, कियाकि सगुण उपासना में भगत भगवान से मोक्ष नहीं मंगै छथिन, आ जे मोक्ष नहीं मंगै छथिन तिनका भगवान की दै छथिन? राम भगत निज देही, अपन भक्ति दऽ दै छथिन। और अपन भक्ति तो भगवान बिरले के दै छथिन, सबके थोड़े दै छथिन। जिनका पर गुरु के अतिशय कृपा, जेना सबरी मैया पर मतंग जी के अतिशय कृपा, तो भगवान अपन भक्ति अपना मुंह से सबरी मैया के कहि रहल छथिन। प्रथम भगति संतन कर संगा, दूसरी रति मम कथा प्रसंगा, गुरुपद पंकज सेवा, तीसरी भगति अमान। भक्ति कहलखिन हन। तो सुखदेव जी महाराज विदा भेलथि, व्यास जी लग में एलखिन हन। तऽ जिज्ञासा छनि सबके मनमे जे की सुनि लेलखिन जे ई एना उटपटांग आबि गेलखिन। तऽ सुखदेव जी महाराज व्याख्या करैत कहै छथिन जे बकासुर के बोहिन के नाम छलै पूतना, और पूतना मौसी भगवान के गेलनि जहर चटा के मारे के लेल। सएह ने गेल रहनि कि भगवान के फूलक माला लऽ के गेल रहनि, जहर देल गेल रहे। आब अहाँ विचार करियौ जे जहर देल गेलनि भगवान के, तकरा भगवान की देलखिन? अपन यशोदा मैया वाला पदवी दऽ देलखिन। तऽ जे फूलक माला देतनि, जे तुलसी देथिन, जे भोग लगेथिन, स्नान करेथिन, गीत गाबि कऽ सुनेथिन, भगवान हुनका की देथिन से सोचियो। एहि पर विचार करी। तैं भगवान के लोग सबटा वस्तु दै छनि। किछु लोक के भावना छै मन में जे भगवान अगर लेथिन तऽ लोक दैतनि नहीं, ई बात गलत है। ई भेल अहाँके सनातन धर्म के विरोध केनाइ। ई सब बात उटपटांग छै, नहि बजबाक छै। भगवान केना नहि खाइ छथिन से कहू? भगवान के भोग जखन लगबै छियनि हम तऽ एतेक व्यक्ति के हाथ में जे प्रसाद जाइ छनि तऽ के खाइ छथिन? हाँ? भगवान आनन रहित सकल रस भोगी। प्रत्येक जीव के कंठ में विराजमान भऽ के भगवाने ग्रहण करै छथि ओहि प्रसाद के, हम नहि करै छी। अगर हम हाँ खाइत रहितियै तऽ जन्म से लऽ कऽ मृत्यु पर्यंत एके रंग भोजन चलैत रहिता सब दिन। लेकिन नहीं, अवस्था जना जना छै भगवान भोजन आहार तना तना व्यवस्था कऽ देने छथिन। आओ तो सुखदेव जी महाराज जगत के अवलोकित करे के लेल, प्रकाशित करे के लेल, आनंदित करे के लेल अध्यात्म रूपी दीपक जरा देलखिन, जकर नाम छियै भागवत महापुराण। और एहिमे विशेषता की छै तऽ ई श्रीमद छै। एहिमे राधा रानी के समर्थन प्राप्त, जानकी जी के समर्थन प्राप्त, लक्ष्मी जी के समर्थन प्राप्त छै, कियाकि श्री शब्द हिनके छियै। श्री शब्द पुरुषवाचक नहि छियै, श्री शब्द स्त्रीवाचक छियै। व्यक्ति के देहांत भेला के बाद श्री नहि लगै छै, लगै छै, लेकिन जाबे तक जीवे छै स्त्री संपन्न छथि, लक्ष्मीवान छथि, तऽ श्री लगै छै। मरि गेला तऽ स्वर्गीय लागि गेलै। तो सुखदेव जी महाराज के ध्यान केलखिन, नर नारायण देवी सरस्वती व्यास भगवान के वंदना करैत सूत जी महाराज कथा के प्रारंभ कर रहल छथि। पहिलुक प्रश्न की केलखिन सनक जी महाराज? कनि अहूँ सब ध्यान ध्यान रखबै, कियाकि हमर मेमोरी कनि कमजोर छै। पहिलुक प्रश्न, जीव के कल्याण केना हेतै? पहिलुक प्रश्न की छै? हमर अहाँके कल्याण केना हेतै? सूत जी महाराज बड़ा सुंदर उत्तर दऽ रहल छथिन। कल्याण से पहले ई कहू जे कर्तव्य की हमर अहाँके। कल्याण से पहले अगर डिमांड करै छी हम अहाँ ककरो से, तो पहले पूछे ने तोहर काज की छ, से पहले कह। कर्तव्य, डॉक्टर साहब के कर्तव्य की छियै? रोगी के इलाज केनाइ। शिक्षक के कर्तव्य छात्र के पढ़ेनाइ। एहि तरह प्रत्येक व्यक्ति के अपन अपन कर्तव्य छै। आब आबि जाउ मूल में। हम अहाँ जतऽ जन्म लेलियै, हमरा अहाँके मनुष्य कहल जाइए, जीव कहल जाइए, तऽ जीव के पहिलुक कर्तव्य की छै से कहू? सूत जी महाराज कहि रहल छथिन, सब गोटे के बुझल है कर्तव्य? कनि एक बार हाथ उठेबियो तऽ किनका किनका अपन अपन कर्तव्य बुझल है? कनि हमहूँ देखिए। कांग्रेस छाप देखियौ, एना जे अहाँ सब इलेक्शन में ठाढ़ हेबै तऽ डुबा देबै। तखन कहीं हमसब यदि ठाढ़ भऽ जाए तऽ एकोटा वोट नहि भेटत, सएह ने? सबसे पहिलुक कर्तव्य मनुष्य के छियै, सबे पुंसाम परो धर्मो यतो भक्ति रधोक्षजे अहैतुक्य प्रतिहता ये आत्मा संप्रसीदति। सबसे पहिलुक बात विचार करे वाला छै जे मनुष्य जन्म देलथि के? माय बाप। माय बाप जन्म दै छथिन, मनुष्य में जन्म भगवान दै छथिन, किया तऽ मायो बाप के जन्म दै वाला भगवाने छथिन। यदि अहाँ एकर पता लगबै लए चलबै जे माय बाप के के, माय बाप ओकर माय बाप के, तऽ सीधे चलि जाउ भगवान लग। अंत में छै ने पूरा जगत के सृष्टि करे वाला? भगवान कृपा कऽ के मनुष्य शरीर हमरा अहाँके देलथि, तऽ भगवान के प्रति हमरा अहाँके कर्तव्य की है? जे उपकार करै छै तकरा प्रति श्रद्धा हेबाक चाही कि नहि? लोक कहै छै, ओ हमर एको बेर नाम नहि लेलकै, ओकर कतेक उपकार केलियै, लेकिन एको बेर जे चर्चा कऽ दितै कनि। एतऽ लोक चंदा दै छै तऽ माइक पर अनाउंस होइ छै ने, और यदि नहि कयल जाओ तऽ ओहि व्यक्तिके कष्ट हेतै कि नहि हेतै? किछु तऽ गुप्तो दान होइ छै, लेकिन लोकके रहै छै ने आकांक्षा। तऽ 5 रुपैआ के पान केओ खुआ देलै तऽ 10 बेर हुनकर नाम, तमाकुल कनि चुना के दऽ देलै तऽ 10 बेर नाम। गाड़ी पर बैसा के एतऽसँ लऽ के चलि गेलथि अहाँके सिमरिया तक, तऽ 10 बेर नाम। तऽ जे मनुष्य शरीरे देलथि तिनका लेल 10 मिनट टाइम नहि। तऽ सबसँ पहिलू कर्तव्य की है? तो भगवान राधा माधव सीताराम चंद्र जी के चरणार बिंद के प्रति भक्ति। सवे पुंसाम परो धर्मो, समस्त जीव के पहलू कर्तव्य है, परम धर्म है जो भगवान के भक्ति करी। केहन भक्ति करी? कहलखिन अहेतुकी भक्ति, निष्कपट भक्ति, मांग चांग वाला भक्ति नहीं। हाँ, आइ गेलहुँ तऽ मांगि कऽ आबि गेलहुँ, आइ गेलहुँ तऽ फेर मांगि कऽ आबि गेलहुँ। तेरा तुझको अर्पण क्या लागे मेरा स्वामी, क्या लागे मेरा। किया ने कहथिन भाई ओ 30 टका वाला केरा रहै छै, तेरा तुझको अर्पण। अब कहू ओ जे 50 टका वाला हेतै पियरका बढ़िया वाला से नहि, करिका वाला। ताहि पर में भगत गाबि रहल है, सुख संपत्ति घर आवे कष्ट मिटे तनका। भगवान के छथिन या 30 टका वाला केरा पर में सब बीमारी तोहर दूर भऽ जाओ। तेरा तुझको अर्पण। ई भक्ति ने भक्ति केहन? प्रहलाद जी महाराज वाला भक्ति। प्रहलाद जी महाराज के भगवान कहै छथिन यदि आइ कही तऽ ब्रह्मलोक के राजा बना दिया अहाँके। लेकिन प्रहलाद जी कहै छथिन यदि राशीष में कामान बरांस्त्वं वरदर्शभ कामानाम हृदय सनडोहम भवतस्तु वृणे वरम। यदि अहाँ हमरा देबऽ चाहै छी तऽ एहन वरदान दिअ जे अहाँसँ मांगैके मोने नहि हुए, हमरा मोन नहि हुए अहाँसँ मांगैके, किछु याचना नहि, किछु किछु डिमांड नहि। ई भक्ति हेबाक चाही। जीवन में भजन कीर्तन के एकेटा लक्ष्य हेबाक चाही जे भगवान प्रसन्न भऽ जाइत। पत्नी जे अपन स्वामी के सेवा करै छथिन, किया करै छथिन? हुनकर एकेटा लक्ष्य रहै छनि हमर स्वामी प्रसन्न भऽ जाइत। आइ दालि पूरी बना दै छियै, आइ आलू पूरी बना दै छियै, आइ तिलकोर बना, किया? पेट भरि जाउ ताहि दुआरे। पेट तऽ भरै छै भात दालि से, लेकिन ई किया एक्स्ट्रा बना रहल छी? तऽ हमर स्वामी के मन गदगद भऽ जाय, हमर स्वामी प्रसन्न भऽ जाइत। एकेटा लक्ष्य छै स्त्री के। ई कोनो हंसी में नहि कहि रहल छी, ई अहाँके सही बात कहि रहल छी। तिलकोर से ककरो पेट भरले हैं? भरते हैं, लेकिन ई किया बनबै छथिन? तऽ हमर स्वामी के मन गदगद भऽ जाय। अतिथि अभ्यागत जे अबै छथिन, लोक भोजन तऽ वएह करै छै, रोटी तरकारी। अपना घर में 4टा रोटी खायत ओतनी में बम बम, लेकिन जखन लोक आतिथ्य में जाइ छथिन तऽ सजमनि भूजल, झुमनी भूजल, घेरा भूजल, भट्टा दौरी, हैं, इमहर सब्जी, इमहर पनीर, इमहर तिलकोर, परोर, मरोर, रंग बिरंग के पापड़, चटनी मटनी, अचार, रंग बिरंग के मिठाई। कहू तऽ एतेक खायल हेतै? लेकिन नहि, आतिथ्य छियै जे हिनकर देख के मन गदगद भऽ जाय जे हमर स्वागत करा करे। और ओहिमे यदि पेशकार साहब सनक खुआबै वाला भऽ जाय तऽ पाहुन दोबारा घुमि कऽ नहि जेतथि, कियाकि 4-5 साल साथी एके बेर खुआ दै छथिन। हाँ, अचारे खुएता तऽ 10 तरहक अचार। महाराज जी ई टेस्ट करियौ, नेबो वाला अचार, मिरचाई वाला अचार, धात्री वाला अचार, केरा वाला अचार, कटहर वाला अचार, आम वाला अचार, अब कोन रंगक अचार, ई स्पेशलिस्ट छियै देख। हमरा सबके सौभाग्य भेल जे हम गेल रही और ई बड़ा ऋणी भऽ गेलहुँ हमसब ओहि प्रेमके। ओहन खेनिहार तऽ हमसब छी नहि, ई ताहि तरहे टूटि कऽ खुआबऽ लगै छै। देखै छी हमसब गेल रही तऽ पेट सटकल रहै, पेट नमरि गेल। अभी पेट कम नहीं भऽ रहल है। आब अहाँ बुझि सकै छी माध्यम से। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। तऽ अहेतु की भक्ति की तऽ कहै छथिन वासुदेवे भगवती भक्ति योग प्रयोजित। भगवान खुश भऽ जायत, जीवन के यह लक्ष्य हेबाक चाही और एक अलावा दोसर लक्ष्य नहीं हेबाक चाही। लागी तुम संग यारी, ये भगवान के मन डोल जाए, भगवानों के दर्शन करे के लिए मन लालायित भ जाए। तैं सब गोटे एक बेर अपन अपन हाथ के ऊपर क के प्रेम से लागी तुम संग यारी मेरे बाके बिहारी, लागी तुम संग यारी मेरे बाके बिहारी, लागी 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 यारी मेरे बाके बिहारी, लागी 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 मेरे बाके बिहारी, बाके बिहारी मेरे कुंज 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 बिहारी, लागी तुम संग यारी मेरे बाके बिहारी, लागी तुम संग यारी मेरे बाके बिहारी। हरि बोल। राधे। मोर मुकुट पीतांबर धारी, मोर मुकुट पीतांबर धारी, मोर मुकुट रे ग ग ग रे रे। मोर मुकुट पीतांबर धारी, मोर मुकुट पीतांबर धारी, अधर विराजे मुरली मुरारी, अधर विराजे मुरली मुरारी, ओ छलिया छैल बिहारी, छलिया छैल हरि बोल। मेरे बाके बिहारी, चलिया चल बिहारी, मेरे बाके बिहारी, छलिया छैल बिहारी, गावत हरि गुण गान प्रवीणा, गावत हरि गुण गान प्रवीणा, बिनु सतसंग विवेक न होई, बिनु सतसंग विवेक न होए, राम कृपा बिनु सुलभ न सोई, राम कृपा बिनु सुलभ न सोई, नारद जानेऊ नाम प्रताप, नारद जाने नाम प्रताप, जग प्रिय हरि हरि हर प्रिय आप, जग प्रिय हरि हर हरि प्रिय नाम। नारद जी के दिव्य स्वागत बलन आसन दिलखिन, चरण प्रक्षालन मधुपर्क इत्यादि से स्वागत। नारद बा कहलखिन व्यास जी महाराज अहाँके तऽ मस्तक देख रहल छी बड़ा चिंतित चिंताग्रस्त। पाराशर्य महाभाग भवतः कच्चिदात्मना परितुष्यति शारीर आत्मा मानसे बाबा। अरे महात्मा सब तऽ आनंदित हेबाक छै, ललाट देख के लोक छै देखियो चमक रहल छनि ललाट। और यदि महात्मे चिंतित भैत तखन समाज के कल्याण केना हेतै। एकटा बात तऽ गांठ बनि के राखि लिअ जे चिंता केलासँ आइ तक कोनो काज सिद्ध नहि भेलै। चिंता केलासँ संसारक ककरो आइ तक काज नहि भेलै। कथी से भेलै हँ? उद्यम केलासँ काज भेलै, परिश्रम केलासँ। आज भरि दिन सोचैत रहबै केना खेनाइ बनतै, केना खेनाइ बनतै, केना खेनाइ, लिया बनि गेल। ओहिके लेल परिश्रम करबै ने। केना जेबै हम दरभंगा, केना जेबै घरमे बैस कऽ लोक यदि करो तऽ दरभंगा जेतै? ओहिके लेल बाहर आबऽ पड़त, रोड पर मे टेम्पू पकड़ि कऽ जाय पड़त एतऽसँ बेनीपुर, नहि तऽ यदि बस जाइ छै तऽ बस पकड़ि लिअ की डायरेक्ट दोनार चौक पहुँच जाउ। लेकिन चिंता करबै तऽ कहलखिन ओहिसँ किछु नहि हैत, शरीर घटि जायत। चिंता चिता समानास्ति बिंदु मात्र विशेषतः। चिंता और चिता में एक बिंदु के फर्क छै, बिंदु हटा दियो। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तैं चिंता क्या कऽ रहल छी? व्यास जी महाराज पूरा विपत्ति सुना देलखिन, अपन सबटा विपत्ति। नारद जी के हंसी लागि गेलै। नारद जी बड़ा सुंदर बात कहि रहल छथिन। व्यास जी की कहलखिन जे एतेक रास साधन केलाक बादो हमर मोन शांत नहि है, आत्मा अखन तक संतुष्ट नहीं भेल हम जे ई काज केलहुँ। नारद जी कहलखिन केना मोन संतुष्ट हैत अहाँके? काज अखन तक केलिए किया? भगवान अहाँके पठेलथि एहि जगत के व्यक्ति के एकटा निर्मल रास्ता देखबै के लेल, लेकिन अहाँ 32टा एन एच बना दिलिए। अब एतऽ से जे महिनाथपुर यदि जेबाक तऽ छहर पकड़ि लिअ, सीधे समिया ढलान पहुंच जायब। हैं हैं ठेंगा से समिया ढलान 19 किलोमीटर पहुंच जाओ सीधे। लेकिन आब यदि एतऽ यदि 20टा छहर रहिते तऽ कोन पर जाए कोन पर नहीं जाए, कोन पर जाए कोन पर नहीं जाए, कोन पर जाए कोन पर नहीं जाए। तऽ अहाँके पठेलथि एकटा निर्मल रस्ता देखबैके लेल, और अहाँ बना देलियै अग्नि पुराण, कुर्म पुराण, स्कंद पुराण, पद्म पुराण, ब्रह्म पुराण, ब्रह्मवैवर्त पुराण, ब्रह्मांड पुराण, भविष्य पुराण, नारद पुराण, लिंग पुराण। अब कहू लोक के फुर्सत छै? कहलखिन नवका तऽ सुनै वाला लोके ने, पुरनका जाइए सुनै के लेल। एक आदमी कहलखिन चलू ने पुराण भऽ रहल छै सुनै लए चलबै। कहलखिन जाओ जाओ, नवका सुनै वाला लोके ने, पुराण सुनै लए लोक जाय। ताहिमे एतेक रास एतऽ फुर्सत तऽ छै ने। पहिले लोक टेक्स्ट बुक पढ़ै छलै और आब नोट आबि गेलै। मास्टरो साहब कहै छथिन नोट खरीद ले, नोट किया हल्का हेतै, कियाकि ओहिमे देल रहै छै एतनी रटि लिअ और ओतनी पूछत। लेकिन पहिले लोक खूब मोटगर मोटगर किताब पढ़ै छलै, तै ने ज्ञानी होइ छलखिन हेँ। आब देख लियौ बच्चा सबके सिलेबस कतेक कम भऽ गेलै हँ। नारद जी कहलखिन हेँ भवतानुदित प्रायम यशो मे भगवतो मलम। जे ग्रंथ में भगवान के निर्मल चरित्र के व्याख्या नहीं छै, जैसे लोक के नीक रास्ता नहीं भेटते, और यदि ओ काज अहाँ करबै तऽ अहाँके मन अहिना अशांत रहत। अहाँ दुनिया में कतबो एसी लगा लिया, जनरेटर लगा लिया, फ्रिज लगा लिया, टीवी लगा लिया, 5 स्टार होटल जकाँ घर बना लिया, लेकिन एकटा बात गौर करबै अहाँ, यदि अहाँके जीवन में भजन नहीं है तऽ अहाँके मन अशांत रहत। यदि अहाँ धर्म नहीं कऽ रहल छी तऽ अहाँके मन अशांत रहत, बेचैन रहत, नींद नहीं हैत। और यदि अहाँ धर्म कऽ रहल छी, हम तऽ एहन एहन व्यक्तिके उदाहरण देब जिनका शरीरमे कैंसर छै। अखन वृंदावनमे परम संत शिरोमणि प्रेमानंद बाबा छथिन, हुनकर रोज डायलिसिस होइ छै, लेकिन हुनकर वाणीमे जाके देखियौ जे एको रत्ती लागत जे हुनका कष्ट भऽ रहल छै। ई तऽ चलू ई सब कनि विख्यातमे छथिन, आब गुप्त रूप वाला बात कहै छै। हमर सरकार 6 वर्ष 7 वर्ष भऽ गेलनि किडनी फेल भेला, ई बात ककरो पतो नहि छै, लेकिन सरकार चकाचक छै। अगर अहाँ जाके पुछबनि ठीक छियै तऽ सरकार कहै छथिन अहाँके की लगैया अहीं कहू, दावा तावा नहि ने टेंग केलहुँ कतौसँ। आनंदित छथिन। एक से एक महात्मा छथिन वृंदावन में, एहन एहन महात्मा छथिन जिनका 20-20 वर्ष भऽ गेलनि अन्न खेना। आइ वएह महात्मा जी अपना गाम पर में आयल रहथि, 32 वर्ष भऽ गेलनि हुनका अन्न खेना। 32 वर्ष अन्न नहीं खा, भात दालि रोटी नहीं, फल खा के रहि रहल छै। त्याग निष्ठा हुनकर देखियौ तऽ के हुनका चिंतन, तऽ जिनका पर भगवानक कृपा हेतै सएह हुनका चिंतन। सोई जानै जहि देहि जनाई, जानत तुम्हें तुम्हें हो जाए। नहीं तऽ चिन्हार छै लोग, दिव्य संत गुजरि जेता अहाँ लग से, अहाँके ज्ञान नहीं है तऽ अहाँ नहीं चिन्ह पायब। एहन एहन महात्मा सब छथिन। ताहि दुआरे आ संत शिरोमणि श्री राजेंद्र दास जी महाराज, जटावला महात्मा जी, हुनका पीठ में हड्डी वाला प्रॉब्लम भ गेलै और ई प्रॉब्लम भ गेलनि जो 1 मिनट बैस नहीं सकै छलथि। मने बस में या गाड़ी में या चारि चक्किया में जब बैस के जाइ छलखिन तो अपना मुंह से कहैत रहथिन ई बात जे रोड पर उतरि के कराह लगै छलखिन, रोड के पकड़ि के। इलाज करबै लए दिल्ली गेलखिन तो और रोग बढ़िए गेलै। तो एक दिन दिल्ली में रहैत इलाज करबै लए गेल रहथिन। डॉक्टर सब कहलखिन एकर इलाज ऑपरेशने करऽ पड़त, लेकिन ऑपरेशनो भेला पर ओकर कल्याण नहीं होइ छै। कएटा उदाहरण छै। आइ रातिमे नींद नहि होइत रहनि तऽ मोने मोन कहऽ लगलखिन जखन ई शरीर से ककरो सेवे नहि कयल हैत, भजन नहि कयल हैत, कथा नहि कयल हैत, एहि शरीरके लऽ कऽ की करब, एहिसँ बढ़िआँ छुटि जाउ। और ई कहैत नींद भऽ गेलनि। नींद भऽ गेलनि तऽ हुनकर गुरु महाराज नींदमे मने स्वप्नमे प्रकट भेलखिन और आबि कऽ कहलखिन, बच्चा भगवान के बड़का बड़का अहीं कथा कहै छियै कुंती मैया के उदाहरण। जे कुंती मैया भगवान से की मंगलखिन? दुख मंगलखिन। रंती देव दुख मंगलखिन, भीष्म पितामह दुख मंगलखिन। और अहाँ के जखन भगवान बिना मंगने दुख दऽ रहल छै तऽ अहाँ कहै छियै से बढ़िया मरि जाए। यह दोसर के उपदेश और अपना जीवन में किछु नहि। कहलखिन नहीं बस ओहिना तऽ कतऽ कष्ट होइए देखऽ दिअ तऽ। तऽ कहलखिन हैया एतऽ भऽ रहल है। तो स्वप्न में गुरुदेव जे पीठ पकड़लखिन कि अचानक नींद टूटलनि, ओ जे ठंडा लगलनि, नींद टूटलनि तऽ देखलखिन चौकी पर नहि रहथिन, जेकि चौकी पर सुतल रहथिन, तऽ अपना आपके देखलखिन नीचा में और उठैत देरी पूरा शरीर ठीक भऽ गेलै। स्वप्न में आबि कऽ गुरु कृपा कऽ देलखिन और पीठक हड्डी ठीक भऽ गेलै। ई छियै गुरु कृपा। लोक कहै छै गुरु खाली कनफुकना होइ छै, कान फूकि देलकै भऽ गेलो। गुरु के प्रति विश्वास, विश्वासो गुरु वाक्येषु स्वस्मिन् दीनत्व भावना। जावे तक गुरु के प्रति विश्वास नहीं, विश्वास केहन? अखंड विश्वास। विश्वास केहन हेबाक चाही? अखंड विश्वास। गुरु नानक जी के नाम सुनैत हेबै। गुरु नानक जी के जखन अपन उत्तराधिकारी चुनबाक रहनि तऽ चेला तऽ बड भऽ जाइ छै, जहाँ की कनि प्रसिद्धि होइ छै तऽ, लेकिन चेला किया होइ छै भगवाने बुझै छथिन। आब चेला चुनबाक छनि एकटा, तऽ गुरु नानक की केलखिन, हिनका संग में 20 टा चेला रहनि, ओकरा लऽ कऽ विदा भेलखिन, चलो। और जाइत जाइत पहुंच गेलखिन एकटा बेसिया के घर पर में। आ सबटा के कहलखिन जे बाहर में ठाढ़ रहू, कनि हम अबै छी। और बेसिया के घर में घुसि गेलखिन। 19 टा चेला सब नाक दाबि के भागि गेल। एहने गुरुजी, राम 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 राम, व्यर्थ समय बर्बाद कऽ लेलहुँ एहि गुरु के चक्कर। एहि समाज में नीक चीज के प्रचार नहीं होइ छै, खराब चीज के प्रचार के लिए लोग तो देख लियो है तुरंते पसंद। केवल एकटा चेला ठार रहलखिन, हुनकर नाम छनि अंगद, गुरु नानक जी के जे प्रधान शिष्य। गुरु जी बाहर एलखिन 1 घंटा के बाद, कहलखिन अंगद सब गेलै, अहाँ किया ठार छी? कहलखिन गुरु जी कियाकि हमरा अहाँके महिमा बुझल है, अहाँके कृपा से जे हमर गुरु जी सब किछु करे में समर्थवान छथि और हमर गुरु जी के आदेश भेलनि जे एतऽ ठार रहू, तऽ यदि एतऽ धरती फाटो जेतै तऽ अंगद ठार रहत एतऽ, कियाकि गुरु के आदेश छै। तुरंत तिलक कऽ देलखिन। ई छियै गुरु के प्रति विश्वास। हम गुरु तऽ बना लै छियै, लेकिन गुरु के प्रति श्रद्धा हमरा अहाँके नहि भऽ पाबै छै। चेला के एकेटा कर्तव्य हेबाक चाही। की कर्तव्य? हमर गुरु जी सर्वश्रेष्ठ छथि, हमर गुरु जी भगवानों से श्रेष्ठ छथि और हुनकर प्रचार प्रसार सदैव करैत रहबाक चाही। अयो जखन गुरु जी अपन चेला के मान के बढ़बै छथिन तऽ गुरु किया नहि बढ़े, तऽ चेला किया नहि बढ़ेथिन? हमर जे धर्म पत्री छथि, आइ जे गुरु जी आयल रहथि गोवा भगवान सरकार, हमर साउस छथिन हुनकर चेला, हुनके द्वारा हमर विवाह संपादन भेलै, वएह ठीक केलखिन। गाम गेलखिन भागवत करे के लेल, देखलखिन हुनका, कहलखिन हिनकर विवाह तऽ हुनका से हेतनि डायरेक्टे। बाबूजी के माध्यम से ठीक भेलै। तऽ बस एकटा उदाहरण के लेल कहि रहल छी। माय और साउस में 5 प्रकार के माय होइ छथिन मनुस्मृति के अनुसारे। तो माँ तो माँ छथिन ने, साउसो माय छथिन, मित्र के माय, गुरुवैन, राजा के पत्नी, 5 गो माँ होइ छथिन। और बड़ा प्रेम से अपना बेटी के 10-15 टा सुजनी बना के देलखिन। सुजनी बनवे में बड़ मेहनत होइ छै। और आइ काल्हि तऽ तोशक के जमाना आबि गेलै। अभी तोशक वाला सब सुजनी के किया महत्व देते हैं? पहिले तो स्वेटर पहिरे छलै लोग बुनि के, और आइ काल्हि जैकेट वाला बच्चा स्वेटर पहिरत पहिरते। लेकिन कना के पहिले जीवन बीते छलै, सेजट पर सुतै छलहुँ हमसब, खोल में पुआर भरि के ओहि पर में लोग सुतै छलै। आइ ई गुलगुल वाला जे एलै हँ कंबल, ई ओढ़े वाला सब बुझते हो महत्व। तो लोग सब हास्य विनोद करऽ लगलखिन हमरा एहिठमा। देखियौ सुजनी सुजनी सुजनी, ई बात हुनका पता चललै। तो एहि बेर जे सिमरिया गेल रही तो राधा रानी के कहलखिन जे हमरा एकटा सुजनी चाही बाबा बन सरकार। तो हुनका लोग कहलखिन सुजनी लऽ कऽ की करबै? तो कहलखिन सुजनी सनक ओछैन होइ छै सुतै के लेल, गर्मी में ठंडा होइ छै सुजनी, ताहि दुआरे हमरा चाही एकटा। आइ जखन हमसब गाड़ी में जाइत रही मौसा जी, तो कहलखिन हम किया मंगलिए से पता है, हमर चेला के बनायल वस्तु ओ प्रेम से दिल के तकर लोग निंदा करते तो ओकर महत्व के बढ़बै दुआरे हम ओकरा से याचना के लिए। ई गुरु के अर्थ छियै। देखियौ अगर महत्व बढ़ि गेलै ने, ये सुजनी पर के सुतते तो बउआ भगवान सरकार, तो अगर महत्व कतऽ बढ़ि गेलै से कहू, और निंदा करे वाला के मुंह बंद भऽ गेलै। तो गुरु और शिष्य सदैव अपन अपन गुरु अपन अपन चेला के मान के बढ़बैत रहै छथि। लेकिन अहाँ की केलिए? अहाँ तऽ अनेक प्रकार के छल कपट वाला धर्म के जगत के रास्ता देखा दिलिए। जुगुप्सितम धर्म कृतेनुशासतः स्वभाव रक्तस्य महान व्यतिक्रम। नारद जी कहै छथिन एहन एहन धर्म के लोग पकड़ लेलक जे धर्म में अनेक प्रकार के जीव के हत्या होइ छै। एकरा मारि दियौ ई कबुला कऽ लिअ, एकरा मारि दियौ ई भेट जायत, एकरा एना कऽ लिअ ई चीज भेट जायत। लेकिन भगवान नहीं चाही ककरो। किया मारि रहल छी? बेटा चाही। किया ई काज कऽ रहल छी? बेटी चाही। ई काज किया कऽ रहल छी? तऽ घर चाही, मकान चाही। भगवान ककरा चाही? भगवान ककरो नहीं चाही। पूरा दुनिया केवल संपत्ति के लेल मारि कऽ रहल है। एहन व्यक्ति के कल्याण केना हेतै से कहू। हे व्यास जी महाराज, अहाँके सत्संग के चर्चा करबाक चाही, भक्त और भक्ति के चर्चा करबाक चाही। एकटा उदाहरण सुना देलखिन नारद जी अपन पूर्व जन्म के। अहम पुरातीत भवम भवे मुने दास्यास्तु कस्याश्चन वेदवादिना निरूपितो बालक एव योगिणाम शुश्रूषणे प्रावृष निर्विविक्षताम। पूर्व कल्प में नारद जी दासी पुत्र के रूप में जन्म लेलथि ब्रह्मा जी के श्राप से। नारद जी पहले, नारद जी के पहिलो जन्म भेल छनि दासी पुत्र के रूप में, एकटा गाम में जन्म भेलै। ओहि गाम में किछु महात्मा सब एलखिन भजन कीर्तन करे ले, भागवत करे के लेल। आब हिनकर माता राम के ड्यूटी भेटलनि जे अहाँ भोजन बनबै के अहाँ काज छी। हिनकर माँ जाके साध्वी रहथिन, वैष्णव रहथिन हिनकर माँ। धिया पुता सब एतेक शांत भऽ कऽ खराजपुर में, बेलमोहन में, किछु किछु एहन गाम छै, बिरौल गाम में, हमर अपनो गाम के बच्चा सब, लेकिन कनि तऽ एकरती उचकपना कइए लै छै इम्हर सुम्हर चॉकलेट तॉकलेट दुआरे, लेकिन एहि तरहे बच्चा सब भेटै छथि बड़ा। अहिना नारद बाबा जाके बैस गेलथि, कथा जे सुनऽ लगलखिन तऽ हिनका पर ओ कथाके असर पड़ि गेलै। कथा तऽ करै छै असर। व्यास जी के दृष्टि पड़लनि बच्चा पर में। ओहि बच्चा के लग में बजेलखिन, पुछलखिन नाम की छी? कहलखिन हमर नाम रामदास छी। आह, बड़ सुंदर नाम है। अहाँके माताजी पिताजी तऽ पिताजी नहि छथि, हमर माँ छथि जे अहाँके भोजन बनबै छै। बड़ा दया लगलै भोजन करै कलामे, एतेक दया लागि गेलनि बच्चाके देख के जे अंतमे अपना पात पर से कनि भोजन प्रसाद उठा कऽ ओहि रामदास, रामदास ई खा लिअ, ओ देलखिन। नारद जी कहि रहल छथिन, उचिष्ठ लेपान अनुमोदितो दुजय सकृत्स्म भुंजे तत्पास्त किल विष। जा कि प्रसाद दिलें और हम ग्रहण केलहुं तो खाइत देरी जन्म जन्मांतर के पाप सबटा समाप्त हो गेल और हृदय में भक्ति रूपी बीज अंकुर अंकुर ल लेलकै। भक्ति केना भेटै छै? गोस्वामी बाबा कहि रहल छथिन, भगति तात अनुपम सुख मूला, भगति तात अनुपम सुख मूला, मिलहि जे संत हो ही अनुकूला, मिलहि जे संत हो अनुकूला, मिलहि जे संत हो ही अनुकूला, मिलहि जे संत हो अनुकूला। भगति तात अनुपम सुख मूला, भगति तात अनुपम सुख मूला, मिलहि जे संत हो ही अनुकूला, मिलहि जे संत हो अनुकूला। भगवान ई नहि कहै छथिन जे भक्ति हम दै छियै लोकके। भगवान लक्ष्मण जी के कहै छथिन, लक्ष्मण जी भगति तात अनुपम सुख मूला, लेकिन कखन? मिलहि जे संत हो ही अनुकूला। संत के माध्यम से भक्ति भेटत और सत्संग के माध्यम से भक्ति भेटत। भगवान के प्रति जतेक श्रद्धा है ताहिसँ करोड़ों गुना बेसी भगवान के प्रसाद के प्रति श्रद्धा हेबाक चाही, चरणामृत के प्रति। ई नहि दऽ दहक लावा खा लै छी, नहीं, जहाँ की प्रसाद के देखिए तो प्रणाम करबाक चाही और हाथ जोड़ के निवेदन कऽ के बड़ा प्रेम श्रद्धा से माथा के झुका के प्रसाद लेबाक चाही। चरणामृत केना लेबाक चाही? तऽ एक बूंद नीचा नहि खसै, अपन आचर, अपन रुमाल, अपन गमछा तर में दऽ दिए तखन चरणामृत ली। यदि खसबो करते तऽ गमछा रुमाल में चलि जेतै, कियाकि एक बूंद चरणामृत अगर नीचा खसै छै तऽ जतेक पुण्य नहि ताहिसँ बेसी पाप दंड भेट जाइ छै। हँ, किछु व्यक्ति सब छीटैत रहत, गंगा जल छथिन, हर हर गंगे, नहि सेंट छी, छीट लिअ, ओकर नाम छै चरणामृत। विष्णोह पादोदकम पीत्वा, सएह ने छै यौ? आइ तक देखलियै छीटवा? और किछु व्यक्ति के इहो माइंड में सेट रहै छै, व्रत केने छी चरणामृत पी लेब तऽ टूटि जायत। इहो सुनि लियौ, चरणामृत पीला से व्रत नहि टूटै छै, कोनो भी व्रत नहि टूटतै अगर निराधार व्रत कयल जेतै। और यदि ब्राह्मण आइ की छी तऽ व्रत केने छी, अब शिखर भरि दिन दऽ रहल है, शिखर मने व्रत टूटतै की? फलाहार कऽ लेबै तऽ व्रत टूटि जेतै अहाँके? आब कहू, चलै छी ने दादा, ई गलत बात कहि रहल छी? जकर इलम छै से चलि रहल छै, भरि दिन चाय पर चाय दऽ रहल छै। हँ, चाय चाय पीला से व्रत नहि टूटतै। ओहि दिन तऽ आओर 10-15 कप बढ़ा दै छै, दाग कनि आओर। बल्कि नहि, चरणामृत पीला से अहाँके व्रत नहि टूटत। ताहि दुआरे कखनो भी भूल चूक से हँ चरणामृत पीला के बाद जरूर माथा तथा में जतऽ पोछबाक हुए पोछि लिअ भाई, लेकिन ओकरा छिटियो नहि, ओकरा पीबियो। विष्णोः पादोदकम पीत्वा पुनर्जन्म न विद्यते। जहन पीबै तखन बोलिए प्रेम से भक्तवत्सल भगवान की जय। तो नारद बाबा पर कृपा भऽ गेलनि। नारद जी के भक्ति देख के गुरु जी मंत्र दऽ देलखिन आ मंत्र जप करै छथि। मंत्र जाप मम दृढ़ विश्वासा, पंचम भजन सुवेद प्रकाश। लेकिन my के मोन में बड़ा कष्ट होबऽ लगलनि। पता नहीं कोन बाबाजी के गेलहुँ सेवा करे के लेल, ये तो हमरे बच्चा के मंत्र फूक के चलि गेल। आब बड़ा टेंशन। एक गोटे कहलखिन एकटा काज करू, बच्चा के बियाह करा दियौ, विवाह करा देबै तऽ घर बैस जायत। कहलखिन ठीक। आब माताराम कुटमैती घटकैती के लेल इम्हर उम्हर जाय लगलखिन। नारद जी के बड़ा टेंशन भऽ गेलनि, भगवान से प्रार्थना करऽ लगलखिन। नारद जी प्रार्थना करै छथिन कि अरे जीवन है तेरे हवाले, ई जीवन जखन अहाँके सौंप देलहुँ तऽ आब दुनिया में नहीं लगाओ, कियाकि जहां राम तह काम नहीं, जहां काम नहीं राम, तुलसी कब हूं की रह सके रवि रजनी एक ठाम, रात और दिन एक ठाम नहीं भऽ सकैया। ताहि दुआरे सरकार जीवन है तेरे हवाले मुरलिया वाले, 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 प्यारे मुरलिया वाले, प्यारे मुरलिया वाले, प्यारे मुरलिया वाले, प्यारे मुरलिया वाले, बाके मुरलिया वाले, प्यारे मुरलिया वाले, बाके मुरलिया वाले, प्यारे मुरलिया वाले, जीवन है जीवन है जीवन है तेरे हवाले मुरलिया वाले, जीवन है तेरे हवाले। अरे मस्ती मसाओ गटे। राधे। मेरे अपने कान्हा हुए हैं पराए, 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 अब तू ही अपना ले मुरलिया वाले, अब तू ही अपना ले मुरलिया वाले, जीवन है तेरे हवाले मुरलिया वाले, जीवन है तेरे हवाले मुरलिया वाले। राधे। नारद बाबा कहै छथिन मेरे अपने हुए हैं पराए, जे ई नहीं चाहे जे अहाँ भगवान लग में जाए वो अपन व्यक्ति नहीं भऽ सकैया। जाके प्रिय न राम हम योगिना। हे नारद जी, जे हमर भक्त परिपक्व नहीं भक्ति में तावे ओकर हमर साक्षात दर्शन नहीं भेटै छै। तऽ नारद जी कहलखिन तखन ई ट्रेलर किया, ई जे झांकी देखेली से किया? कहलखिन ई देखबै के लेल, ई बुझाबै के लेल जे हम दर्शन दै छियै। ई अहाँके नहि हुए जे दर्शन नहि दै छथिन, तैं कनि एक रत्ती चटनी चटा देलहुँ। नहि बच्चा के यदि पोल्हेवा के तऽ कनि चटनी चटा दियौ। बच्चा के जे अहाँ आम खुएबै, छोटका बच्चा के, ओ नहि खाइत रहत, लेकिन जा कि मुँह में जबरदस्ती उंगली दऽ देबै, कनि रस जाके बुझै छै कि लुबुर लुबुर करऽ लागत। आब तऽ देखियौ आम तऽ ओ तऽ घीच लेत, सएह होइ छै ने, बच्चा के चटायल जाइ छै चटनी। नारद जी बैस गेलथि। नारद जी के देहांत भेलनि, पुनः सृष्टि भेलै आ यह दासी पुत्र के पुनर्जन्म जखन भेलनि तऽ नारद जी के रूप में भेलनि। आवाज सोचियो जे कनिक दिन का सत्संग कला के कारण ओहि दासी पुत्र के नारद जी के पदवी भेट गेलनि। और हम अहाँ तऽ सब दिन करिते रहै छी, किया नहि भऽ रहल छै? एकर अर्थ छै जे भावना पवित्र कऽ के, भावना के शुद्ध कऽ के हम ई काज नहि कऽ रहल छी। और यदि कऽ रहल छियै तऽ निश्चिंत रहू जे एक दिन जरूर ओ पद के प्राप्ति हेतै, कियाकि भगवान के प्रतिज्ञा छै। आ बिनु सत्संग भगति नहीं होई, ते सब होई द्रवे जब सोई। हमर अहाँके काज छी केवल काज केने, मालिक देख रहल छ। ई उपदेश केलखिन नारद जी, व्यास जी के चतुश्लोक की भागवत प्रदान केलखिन, महामंत्र देलखिन, दीक्षा देलखिन। और व्यास जी महाराज वह 4टा श्लोक विस्तार क के 18,000 श्लोकात्मक श्रीमद् भागवत महापुराण के रचना केलथि। और यह प्रदान केलखिन अहाँके महाभारत के अंत में जाय पड़त। महाभारत के युद्ध कते दिन तक भेलै? 18 दिन तक। क्या दिन तक? 18 दिन तक। आइ 18 दिन आबि गेल छै। कौरव सेना के तमाम योद्धा सब वीर गति के प्राप्त कऽ गेल छथि, बचि गेला केवल पापी दुर्योधन। यदा मृधे कौरव सृंजयाना वीरे स्वतो वीर गतिम गतेषु वृकोदरा विद्ध गदा विमर्श भग्नोरुदंडे धृतराष्ट्र पुत्रे। धृतराष्ट्र के तमाम पुत्र वीर गति के प्राप्त कऽ गेलखिन, केवल दुर्योधन बचल छथि। लेकिन हुनको भैया भीम अपन गदा के प्रहार से जांग के विक्षिप्त रूप से तोड़ देलखिन। ई वएह जांग छियै जे जांग पर में द्रौपदी के नग्न कऽ के आबि के बैसा दियौ। ई आदेश के केने रहथि? दुर्योधन। ठीक छै, मैं एहन तत्व नहीं छै जगत में, और मैं के आशीर्वाद जगत के सब सर्वश्रेष्ठ आशीर्वाद छिए, लेकिन वो सुपात्र बच्चा के लेल, कुपात्र के लेल नहीं। मैं वो सबके निर्णय करवाक चाही जे हम ककरा वरदान दी और ककरा नहीं दिए। दुर्योधन के कहलखिन ने नंगटे आबि जो हमरा लग में और हम एखक पट्टी खोलबे तोहर देह वज्र भऽ जेतौ। गांधारी सोचलखिन एको बेर एक तरफ 5टा बेटा हमर और है, पांचों पांडे। आइयो कहीं लोग भगवान के श्राप दैत रहे छथिन, किछु एहनो लोक सब छथिन। ई काज नहीं करबाक चाही। आइ वएह जांग के तोड़ि देलखिन भीम, जांग टूटल छनि, क्रंदन कऽ रहल छथि रणभूमि में। गिद्ध कुकुर सब अबै छनि मुंह नोचै के लेल, लेकिन ओ दुर्योधन के सामर्थ्य नहीं छनि जे हटा देथिन। एहि शरीर पर लोग कतेक अभिमान करै छै, एहि धन संपत्ति पर लोग कतेक अभिमान करै छै, और एक दोसर के टांग घींचे में लागल रहै छै। एक दोसर के अपमान करे काल में लोग कहै छै हम तीर मारि देलियो। एक दोसर के कुचिष्टा निंदा कलह करे में लोग कहै छै हम देखियो हमरा केहन मेडल गोल्ड मेडलिस्ट भऽ गेलहुँ, यूनिवर्सिटी के टॉपर स्टूडेंट हम भऽ गेलहुँ। लेकिन ओ ई नहि सोचै छै जे काल चक्र के जे टेली हवा से और आकाश से इएह से बनल छै, और ई शरीर जखन नष्ट भऽ जायत तखन एहि शरीरके गला दै छै के माटि। माटि माटि बना दै छै कि नहि बना दै छै? आगि शरीरके आगि बना दै छै कि नहि बना दै छै? पानिमे अगर डूबि जाय तऽ पानि पानि बना दै छै कि नहि बना दै छै? एहि शरीरमे एतेक सामर्थ्य छै। ऑक्सीजन समाप्त भऽ जाय तऽ शरीरके कोनो सब बंद। लेकिन एहि शरीर पर अभिमान करै छी अहाँ, अभिमान कऽ के कोनो फायदा नहि छै महाराज। आइ दुर्योधन विलाप कऽ रहल छथि। अश्वत्थामा एलखिन बोल भरोस दै के लेल। दुर्योधन के जीवन के लालसा छनि जे पांचों पांडव में से एकोटा कम से कम कियो मरि जाओ, जाइत जाइत संतोष भऽ जायत। लेकिन एकोटा नहि मरलै, कम से कम एकोटा टांगो टूटि जेतै, हाथो टूटि जेतै तऽ कनियो संतोष होइतै। इएह लालसा छै। देखियौ लालसा। अश्वत्थामा कहलखिन अहाँके तुरंत काज कऽ दै छी हम। भगवान इमर जखन विजय श्री मनबैत रहथिन पांडव सब, जे विजय भेट गेल, भगवान कहलखिन आइ राति नहि सूतू, यही रात अंतिम, यही रात भारी। कियाकि भगवान के पता छनि। लऽ जाकऽ देलखिन, लऽ जाकऽ देलखिन। तऽ दुर्योधन तऽ चिन्हित रहथिन अपन भाती सबके। जाकि मुंह देखलखिन तऽ विलाप करऽ लगलै, आय रे अश्वत्थामा, तू तऽ वंश के निर्वंश कऽ देला। तोरा हम कहने रहियो पांडव के मारे ले, हमर भातीज के मारे ले नहि, कियाकि हमर सब तऽ मारले गेल। इएह पांचो भाय तऽ हमरा श्राद्ध करिते, पिंडदान करिते। दुर्योधन के प्राण छूट गेलै। अश्वत्थामा के पश्चाताप भऽ रहल छै जे आइ जे कुकृत्य केलहुँ हम, एहिके लेल इतिहास हमरा माफ नहि करत। किया तऽ ब्राह्मणक बेटा भऽ गेल। 4 गो आश्रम बनेलखिन भगवान, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र। एहि चारू आश्रम के ज्येष्ठ भाय छथिन ब्राह्मण। चारू सहोदरे छी, एके भगवान के संतान छी चारू। लेकिन जेठका भाय के जिम्मेदारी बढ़ि जाइ छै। किया तऽ हुनका देख के छोट भाय सब संस्कार सीखै छथिन। हुनका संस्कारवान हेबाक चाही अधिक मात्रा में। तऽ यदि ब्राह्मण अपन ब्राह्मणत्व के त्याग कऽ लिए तऽ ब्राह्मणत्व की छियै यौ? केवल जनो पहिरला से ब्राह्मणत्व छै? अहाँ तऽ लिखबै कला में लिख दै छियै ब्राह्मण, लेकिन केना? ब्राह्मण के एकटा चिन्ह छै, ओकर पहिलुक चिन्ह छियै मस्तक पर चंदन, दोसर आधार कार्ड छियै शिखा, की छियै? आधार कार्ड। दोसर तेसर आधार कार्ड छियै यज्ञोपवीत, हाथ में कुश, आसन पर बैस के संध्या वंदन कर्म केनाइ, वेद मंत्र जिनका आबैत होइन, संध्या गायत्री जे करैत होइत, ओ ब्राह्मण छिया। दान करे वाला और दान ले वाला, वेद पढ़े वाला, वेद पढ़वे वाला, हिनका ब्राह्मण कहल गेल। अब राति में नियारबै जे एहि समय से हमरा लग अछि की। अभी ऑप्शन वाला बात नहीं कहलहुँ, अहाँ कहबै चलू कोनो बात नहीं, चानन तऽ जरूर छै माथा पर। जतेक रास आधार कार्ड के रूल सब कहलखिन ताहिमे से चानन और जनउ तऽ जरूर है। अच्छा पता है, जनउ के रोज रिचार्ज कयल जाइ छै। नवसूत्र के लक्षण होइ छै, 9टा सूत्र होइ छै ने, 9टा तंतु, ओकरा रोज रिचार्ज कयल जाइ छै। 9टा के मंत्र होइ छै अलग अलग। जाके भजेबे गाम में कतेक व्यक्ति के नवसूत्र के लक्षण अबै छै जे ब्रह्मा जी नारद जी से कहि रहल छथिन। नहि, आब तऽ ई दशा छै, बेसी चर्चा नहि करबाक चाही, कियाकि होइत तहन लोक जे भिजा देलथि, तऽ भिजा नहि रहल छी, सुखा रहल छी। उपनयन के मड़बा पर में आचार्य गुरु के गायत्री नहि अबै छै, तो कहै छथिन पंडित जी अहाँ बजियौ। आब कहू जे तहन के चेला भेलै, के बरुआ भेलै से कहू। आचार्य बरुआ पहिले भऽ गेला, पंडित जी गुरु भेलै जे अहाँके गायत्री दऽ रहल छै। अहाँ कहियौ तखन अहाँ कहबै सावित्री मंत्र लोक के याद नहि छै, जनउ बनवा नहि अबै छै, तखन एहि जीवन के धिक्कार है। साफ शब्द में ओहिसँ बढ़िया जे चुरुक भरि पानि में डूबि जाए, एहिके अलावा दोसर कोनो विकल्प नहि। ई बात हम नहि कहि रहल छी, ई बात अश्वत्थामा अपना मन में सोचि रहल छथिन जे आइ हमरा से घोर अपराध भऽ गेल। और आइ यदि अश्वत्थामा भटकि रहल छथि जगत में, किए? एहि कुकृत्य के कारण। चिरंजीवी होइत ई बात जखन पांचों पांडव के पता चलनि, द्रौपदी के विलाप, अर्जुन पछोड़ करै छथिन, ब्रह्मास्त्र के प्रयोग होइ छै, अश्वत्थामा के कैद कऽ लै छथिन अर्जुन। भगवान कहै छथिन मारू एहि पापी के। मत्तम प्रमत्तम मुनमत्तम सुप्तम बालम स्त्रियम जडम प्रपन्नम विरथम भीतम न रिपुम हंति धर्मविद। धर्मात्मा व्यक्ति सूतल व्यक्ति पर, पागल व्यक्ति पर, बूढ़ पर, बच्चा पर, स्त्री पर, अस्त्र शस्त्रहीन पर कखनो अस्त्र नहीं चलबै छै, लेकिन ई ई बच्चा के मारलक। बच्चों के मारे के तरीका छै, किछु व्यक्ति कहत खूने कऽ देबो। हम सब अबैत रही गवैया जी, बाबा कहैत रहथिन बच्चा के, अपना पोता के, खून पी लेबो। आब कहू कोल्ड ड्रिंक पीबै लए भेटै छै, पानि पीबै लए, खून पीबै। आ मैया कहैत रही कुटी कुटी काटि देबो। ई सब हमसब सुनल बात, ई झूठ नहि कहि रहल छी महाराज जी, सत्य छै। व्यासपीठ कखनो असत्य नहि घोषणा करैए। अरे बच्चा दुलार करै लए भेटै छै, ओकरा प्रेम करबाक चाही। राम जी लक्ष्मण जी के जखन बजबै छथिन दशरथ जी, तऽ अति आदर दो तनय बोलाए, अति आदर कऽ के। अरे ओ तऽ छोड़ि दियौ, लोक कहै छै जे ई हमर हमर पत्नी छियै। आ बर कतौ पत्नी के एते मानदान करे समाज में, जे कनिया के अपना मानदान नहीं है तो ओ सब ओ बर सबके दोसर के बर के निंदा करैत रहत। आ अपना यदि मानदान भेलै तहन तऽ ठीक छै, लेकिन देख लेतै दोसर के कनिया के बड्ड मानदान कऽ रहल छै बर, तऽ निंदा करत। उदाहरण देख लियौ, महादेव पार्वती मैया के आदर कऽ रहल छै। जानी प्रिया अति आदर कीन्हा, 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 बाम भाग आसन हर दीन्हा, बाम भाग आसन धर दीन्हा, जानी प्रिया अति आदर कीन्हा, जानी प्रिया अति आदर कीन्हा। जे अहाँके लेल सेवा कऽ रहल छथि दिन राति, यदि कहियो अहाँके करऽ पड़ै तऽ की हेतै? वज्र खसि पड़तै ऊपरसँ। जे अहाँके लेल सर्वस्व समर्पण कऽ रहल छथि पत्नी, तऽ ओकर आदर पति नहि करतै तऽ के करतै? आन गामक लोक यौ आन करतै? राम जी जानकी जी के आदर कऽ रहल छथिन। देखियौ, एक बार चुनी कुसुम सुहाए, एक बार चुनी कुसुम सुहाए, निज कर भूषण राम बनाए, निज कर भूषण राम बनाए, सीता ही पहिराए प्रभु सादर, सीता ही पहिराए प्रभु सादर, बैठे फटिक शिला पर सुंदर, बैठे फटिक शिला पर सुंदर। भगवान अपना हाथ से फूलक माला बना के, जे कि काज किनकर छियनि? जानकी जी रोज फूलक माला बना के भगवान के ग्रहण करबै छथि रोज। लेकिन आइ भगवान के मोन भेलनि जे जे जानकी जी रोज हमरा पहिराबै छथि, आइ हमरो मोन भऽ रहल अछि हम हुनका पहिराबी। आब यदि बर अपन कनिया के मानदान करतो तऽ दुनिया अपन डूबि जाओ, पोखरि में डूबि जाओ, डूबि जाओ। अपना पुत्र के, अपना संतान के यदि अहाँ नहि मानदान करबै तऽ समाज नहि करतै। ताहि दुआरे माता पिता के कर्तव्य छियनि, अगर अहाँ चाहै छियै जे हमर बेटा हमरा आदर कराय तऽ अहूँ करियौ, कियाकि दुनिया जएह बटबै सएह भेटत। नीक केलहाके तऽ लोक भेटै नहि छै, आ जे गलत करतै तकरा भेटतै। ताहि दुआरे लेकिन अर्जुन नहि मारलखिन अश्वत्थामा, दया लागि गेलनि, द्रौपदी लगमे अनलखिन। लेकिन द्रौपदी तऽ द्रौपदी छियै, पंचकन्या में जगह छनि हिनका यौ। हैं? अहल्या कुंती तारा द्रौपदी मंदोदरी तथा पंचकन्या संस्मरे नित्यम महापातक नाशनम। द्रौपदी महारानी कानऽ लगलखिन। जे ब्राह्मण देवता द्वार पर जखन अबै छलै तऽ हुनका फूलक माला पहिराबै छलै, हुनकर स्वागत करै छलै, आदर करै छलै। और ऐ हमरा द्वार पर मे पशुवत पाशबद्ध जानवर जकाँ हाथ में डोरी, तुरंत जाके डोरी खोलि देलखिन और चरण पर खसि के प्रणाम करै छथि। किनका? अश्वत्थामा के। और कहै छथिन स एष भगवान द्रोण प्रजा रूपेण वर्तते। ई अश्वत्थामा नहि छियै, के छियै? ई द्रोणाचार्य छियै। कियाकि पिताके मृत्यु भेलाके बाद पिताके आत्मा पुत्रमे प्रवेश कऽ जाइ छै। ताहि दुआरे जखन पिता मरि जाइ छथिन ने तऽ ज्येष्ठ भायके पिता मानल जाइ छै। से किया? कियाकि पिताजीके आत्मा हुनकामे प्रवेश। तैं शास्त्र कहै छै ज्येष्ठ भ्राता पितृ समो। विभीषण जी रिस्पेक्ट केलखिन की कई दुआरे रावण के, हमर पिता के समान छथि। जेठका ओनहियो पिता के समान होइ छथिन, इने मरला के बादे। लेकिन नहीं बुझलखिन, तखन वापस भेलखिन भगवान लगमे, हाथ खोलि देलखिन। अब अर्जुन के आश्चर्य लगै छनि जे हम तऽ प्रतिज्ञा केने छी जे बिना मारने छोड़बै नहि, अब की करी? और द्रौपदी के निवेदन, तो भगवान व्यक्ति से अपराध भऽ जाय जे पैघ वंश में जन्म लेलथि या पैघ ख्याति जिनकर छनि, अगर हुनका से अपराध भऽ जाय तो हुनका की करबाक चाही? कहलखिन महाराज हुनका देश निकाला दऽ देबाक चाही, मृत्यु दंड नहीं। तुरंत अर्जुन की केलखिन, केस काटि के माथा से मणि निकालि के धक्का मारि के। देखियौ पैघ व्यक्ति जे उच्च वंश में जन्म लै छथिन, अगर मौत भऽ जाओ तऽ फेर प्रायश्चित की हेतै? लेकिन अश्वत्थामा आइयो प्रायश्चित कऽ रहल छथि और ई जगत के शिक्षा दऽ रहल छथिन जे हमरा सनक पैघ व्यक्ति के यदि ई दुर्दशा भऽ सकै छै तऽ जे सामान्य ओकरा की हेतै? ताहि दुआरे यदि पैघ वंश में जन्म भेल तऽ अहाँके जिम्मेदारी, अहाँके डिसिप्लिन और बढ़ि जाइए। ई हमेशा सोचि के चलबाक चाही। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। अश्वत्थामा के बड़ा कष्ट भेलनि, हमर अपमान भेल। अश्वत्थामा ब्रह्मास्त्र फेर चला देलखिन। एहि बेर ककरा पर चलेलखिन? तऽ अंतिम वंश बीज बचि गेल छनि पांडव के, अभिमन्यु के पत्नी उत्तरा। अभिमन्यु वीर गति प्राप्त कऽ गेलखिन महाभारत में। 16 साल के पत्नी गर्भवती, गर्भवती स्त्री के सती नहीं बनबाक चाही, धर्मशास्त्र कहै छथिन, तैं प्राण के बचा के रखने छै। हिनका कोख पर में चला देलखिन जे ओहो वंश निर्वंश भऽ जाओ। भगवान अब विदा भेलथि, भगवान के द्वारकापुरी जायके अवसर आबि गेलनि। भगवान आ रथ पर में एकटा पैर देलखिन आ दोसर हाथ, एकटा हाथ उद्धव के कन्हा पर देलखिन और एक हाथ से ध्वजा के पकड़ के भगवान चढ़ते कि अचानक उत्तरा मैया विलाप करैत शरण में आबि कऽ कानऽ लगलखिन। पाहि पाहि महायोगिन देव देव जगतपते, नान्यम त्वद्भयं पश्ये यत्र मृत्यु परश परम। विलाप करैत आबि गेलखिन शरण, हे सरकार हमर रक्षा करू, हमर रक्षा करू। और यदि हमर रक्षा नहीं करे की इच्छा है तो भले ही नहीं रक्षा करू, लेकिन हमर गर्भस्थ बच्चा के जान बचा दियो, पेटक बच्चा के। एकटा मैं जीवन पर्यंत यदि ओकरा देह पर ब्रह्म वज्र अबै छै खसे के लेल, तो वज्र से प्रार्थना करै छै हमर मौत भऽ जाय, लेकिन हमर पेट में का बच्चा के मौत नहीं हेबाक चाही। और ओ धिया पुता, ओ संतान यदि अपना my बाप के सेवा नहीं करे तो इस संतान के जीवन के धिक्कार छै। भगवान स्वयं अपना मुंह से ही बात कही छथिन भागवत में, यस्तयोरात्मजः कल्प आत्मना च धनेन च। जे संतान अपन माता पिता के तन मन धन से सेवा नहीं करे, मरला के बाद ओकरा अपना देह के मांस अपने काटि के खाय पड़ै छै नरक में। अब सोचियो, ताहि दुआरे संतान के कर्तव्य छियै अपन माता पिता के सेवा। हमरा सब सनक यदि संतान भऽ जाय तो my बाप सब तो नहिए तैर जाइ छै। एक दिन माँ के कहलियै ने हम जे आब जे भगवान भेटतै तऽ कहबनि जे हमरा सनक बेटा नहि भेटा अहाँके कोनो जन्म, कियाकि से काज ड्यूटी हमरा दऽ देलहुँ अहाँ सब, शायद हम अहाँके सेवा नहि कऽ पायब जीवन। हमर नानी मरलखिन, हम गद्दी पर रहियै, तऽ हुनका किछु करैके हमरा गद्दी पर रहबै संकल्प में तऽ किछु भऽ सकैए। तऽ एहन संतान से बढ़िया बिना संताने, जे माता पिता के सेवा नहीं कऽ सकै वो संतान से बढ़िया संतान नहीं हुए। आइ भगवान से प्रार्थना करै छथिन, भगवान के दया लागि गेलनि और भगवान गर्भ में प्रवेश कऽ के ओहि राजा परीक्षित के जे गर्भ में बच्चा के रूप में छथि, भगवान चक्र सुदर्शन से रक्षा कर रहल छथिन। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। गर्भ के बचा के रक्षा कऽ के आबि गेलखिन बाहर। अब ई जे दृश्य देखलखिन कुंती महारानी तऽ नहि रहल गेलनि। कुंती महारानी आबि के भगवान के स्तुति करऽ लगलखिन। कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने, कृष्णाय वासुदेवाय देवकी नंदनाय च नंद गोप कुमाराय गोविंदाय नमो नमः। ई जे भागवत के श्लोक छै, यदि एहि जीवन में सदगति प्राप्त करबाक रहे, जे एहि जीवन में उद्धार भऽ जाय, अहाँके किछु करैके नहि काज है, केवल एकटा श्लोक दऽ रहल छी अहाँके। एहि श्लोक रोज अहाँके कम से कम 10 बेर पाठ करबाक। कृष्णाय वासुदेवाय देवकी नंदनाय च नंद गोप कुमाराय गोविंदाय नमो नमः। अगर ई केवल एकटा श्लोक यदि व्यक्ति रोज पाठ कऽ लिए तो संपूर्ण भागवत के तो फल भेटते छै। राजसूय अश्वमेध यज्ञ, करोड़ों अश्वमेध, करोड़ों राजसूय के फल भेटै छै और अंत में भगवान ओकरा सदगति दऽ दै छै, अपन धाम दऽ दै छै। कियाकि ई साधारण व्यक्ति के श्लोक नहीं छियै, ई कुंती महारानी कह रहल छथिन भगवान से। भगवान कहलखिन दीदी अहाँके हम भाय के बेटा छी, बसदेव जी महाराज के पुत्र छी, और अहाँ हमरा भगवान कहै छी। कोन एंगल से अहाँके भगवान लगै छी? 18 दिन तक रणभूमि में रथ चलबे वाला कृष्ण भगवान भऽ सकै की? ड्राइवर बनि गेलहुँ। अरे भगवान के लेल एक सामान्य व्यक्ति नेताजी अबै छथिन तऽ देखबै 32टा ड्राइवर तैयार रहै छै, हमारे साथ चलिए। भगवान से पैघ जगत में के भऽ सकैए? जे अपन भगत के ड्राइवर बनेल भगवान कहै छथिन अर्जुन तुम्हारा रथ हम चलाएंगे। अरे भाई केना ने अभिमान हेतनि अर्जुन के, से कहू। अर्जुन के जे अभिमान भेलनि से इएह दुआरे ने जे भगवान में हमारा रथ चला, हमर रथ भगवान चला रहल छै। कुंती महारानी कहलखिन हम अहाँके चिन्है छी, अहाँके नाभि कमल पर ब्रह्मा जी प्रकट होइ छै, ब्रह्मा जी समग्र सृष्टि के निर्माण करै छै, और अहाँ कहै छी भगवान नहीं छी। अगर नहीं छी भगवान तो आइ हमरा कहि दिअ पैर छू के जे हम भगवान नहीं छी। ऐसा नहीं कहब, भगवान असत्य नहीं बाजि सकै छै, कियाकि राम सत्य पराक्रम। लोक कहै छै भगवान झूठ बजै छथिन, भगवाने एहन छथि जे झूठ नहीं बजै छथि, भगवान मिथ्या भाषण नहीं कऽ सकै छथि कहियो। कियाकि परीक्षित के जखन भगवान के जीवित करबाक रहनि महाभारत पर, भगवान कहलखिन यदि कृष्ण कहियो जीवन में असत्य भाषण नहीं केने हुए, ब्रह्मचर्य व्रत के पालन केने हुए, त बच्चा जीवित भऽ जाय। और परीक्षित जीवित भऽ गेलै। कियाकि लोक के शंका होइ छै ने, एतेक रास गोपी संगे नचलखिन, अरे भाई, तो गोपी के और कृष्ण के लाली तेरे लाल की जित देखूं तित लाल, लाली देखन मैं चली मैं भी है गई लाल। भक्त और भगवान में कोनो अंतर छै? कोनो अंतर नहीं छै। किया? भगवाने भक्त बन के जगत में अबै छथिन। भगवाने भक्त बन के ईश्वर अंश जीव अविनाशी धन किया कहल गेलै, वएह दुआरे भगवान प्रसन्न भऽ गेलखिन। माँ, हम जा रहल छी द्वारकापुरी, आब हम आयब कि नहि आयब तकर कोनो ठीक नहि। हमरा से सब सब चीज मंगलक और हम देलियै सबके, लेकिन एकटा अहींटा बचि गेलहुँ जे जीवन में हमरा से किछु मंगलहुँ नहि। हे दीदी, हमरा से किछु मांगि लिअ। ई कृष्ण अहाँके बेटा आब जा रहल है। कुंती महारानी कहीं से नोर बह लगलै और कुंती महारानी भगवान से याचना करी छथि, हे श्याम सुंदर, हमरा कोनो चीज के कमी नहीं है, लेकिन यदि हम मन बना लेने छी जे हम देबऽ चाहै छी तऽ एकटा वस्तु हमरा दऽ दिअ। विपदः सन्तु न शश्वत तत्र तत्र जगद्गुरो भवतो दर्शनम यत् स्यात् अपुनर्भव दर्शनम। हमरा जीवन में डेग डेग पर हजारों विपैत दुख पहाड़ टूट पड़े, हमरा विपत्ति भेटे, दुख भेटे। भगवान कहलखिन बकलेल छी? कहलखिन हाँ बकलेल छी, तैं अहाँ से असली चीज मांगि रहल छी। कुंती महारानी विपैत नहीं मंगलखिन। लोक के लगे छै विपैत छियै, लेकिन असली सुख इएह छियै जकरा विपत्ति संसार कहै छै। कियाकि सुख में सुमिरन सब करे, दुख में करे न कोई। दुख में सुमिरन सब करे, सुख में करे न कोई। और जौ सुख में सुमिरन करे तो दुख काहे को। आब अहाँ सोचियो, जखन लोक के विपैत रहे, टाटक घर रहे छलै पहिले, तऽ लोक के 4 बजे में नींद टूटे छलै, रहै छलै नींद टूटे छलै ने, पुआर पर सुतै छलै लोक तऽ नींद भोरे टूटि जाइ छलै। और पलंग, कोठा के मकान, एसी, कूलर, हीटर आबि गेलै, लोक के नींद नहि टूटे छै। आब ब्रह्म मुहूर्त चलि गेलै, ब्रह्म मुहूर्त के दर्शन नहि छै। भगवानक भक्ति धीरे धीरे लोक के क्षीण भऽ रहल छै। अहाँ भौतिक सुख लेबै तऽ भक्ति छूटि जायत। कुंती महारानी कहै छथिन जखन हमरा जीवन में विपैत रहे, जखन हमर बर मरि गेलै, तखनो अहाँ रही हमरा संगे, और जखन हमर बेटा सब बन बन भटकैत रहे तखनो रही अहाँ हमरा संगे, हमर पुतोह के चीर हरण होइत रहे तखनो रही अहाँ हमरा संगे, और हमर पोता पाँचो मारल गेल तहियो अहाँ रही संगे, और अखन हमर वंश के दीप मिझाए वाला रहे, लेकिन अहाँ पहुंच को दीप के जरावे ला आबि गेल, और आइ हमर बेटा के राजगद्दी भऽ गेलनि, अहाँ द्वारकापुरी जा रहल छी, एहन सुख लऽ कऽ हम की करब? ताहि दुआरे ई कुंती सदैव अहाँ से दुखे टा मांगत और सुख नहीं चाही। भगवान कहलखिन आब जेबे नहि करब, आब आइ एते रहब। माहौल गड़बड़ा गेलै। और भगवान जखने कहलखिन आब एते रहब, तऽ भगवान के जे हंसी लगलनि तऽ कुंती महारानी बिसरिए गेलखिन। कियाकि भगवान के हंसी में माया छै। भगवान जखन हंसि दै छथिन तऽ माया पसारि दै छथिन। भगवान कखनो अपना भक्त के दुख नहि दऽ सकै छै। भगवान सदैव सुख दै छथिन, ओ दुख नहि दऽ सकै छै। ई हमेशा मन में पूर्ण रूप से सोचि के राखी जे भगवान हमरा कखनो दुख नहि देतै। ई दुख अपन कर्म के फल भेट रहल है हमरा, अहाँके अपन कैल कर्मक फल छियै। लेकिन समस्या छै, जखन भगवान दै छथिन तऽ ओहि पर में टाइल्स पर नाम लिखल जाइ छै अपन, और जखन विपत्ति अपन वाला भेटै छै तखन लोक कहै छै अनर्थ कऽ देलखिन भगवान। भगवान के इएह काज छियै। भगवान के कोन दुश्मनी छथि से हमरा कहू तऽ? भगवान के की अभाव छनि जे भगवान के जहाँ कनि पात पर जे 5 ठाम चीनी दै छी, ताहि दुआरे कनि कनि के देखबै चीनी, ओ डिब्बो नहि माजल ताजल जाइ छै, वएह मे चीनी फेर भरि देलक। हँ, अक्षत वाला डिब्बा वएह। आब ओ चीनी अक्षत जाके महादेव पर में लिअ। गेलहुँ भीट भगवानपुर बगले में। एक बेर महाराज जी विवाह करबै लए गेलियै बहुत पहिले, 2009 10 11 के ईस्वी के बात कहै छै। तऽ ओतऽ मंदिर बड़ा सुंदर छथिन, देवता सब उखड़ल छथिन, ओतऽ से सब राखल छथिन। गणेश भगवान सूढ़ वाला, तऽ हुनका सूर में देखलियनि लड्डू ठूसल। अब कहू गणेश जी के सांस ले लेते हैं। गणेश जी के सांस ले लेता है, दम घुटे। कहले कोनो बात नहीं, खाओ खाओ, बढ़िया जगह खाओ। ई स्थिति जे भाई ठुस दै छन कान में, आँख में, हाँ चिपकाल दै छै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तो भगवान रुक गेलथि। रात्रि विश्राम, प्रातः काल भगवान पांचों पांडव के संग लऽ कऽ भीष्म पितामह के दर्शन करेल भगवान विदा भेलथि कुरुक्षेत्र। भीष्म पितामह भगवान के याद कऽ रहल छथि। कोन स्थिति में याद कऽ रहल छथि? स्थिति अनुकूल नहीं छनि, प्रतिकूल स्थिति में भगवान के याद। हम अहाँ अनुकूल स्थिति में भगवान के याद नहीं करै छियै। और भीष्म पितामह के पूरा देह में बाण लागल छै, एकटा कांट गड़ि जाइ है तऽ राति में नींद नहीं होइ छै लोक के। कनी बेसी खुआ जाओ नाक ठका के तऽ राति में नींद नहीं होइ छै। पेंटोप डी इनो घोरि घोरि जमाइन लाब, फला चीज लाब, तैयो पेट फूलि गेलै। खायके लाब लोकके ध्यान रहै नहि छै। रात में सुइयो देल जाइ छै, नस वाला सुइया। पूरा अंग अंग में बाण लागल छै और ओ भीष्म पितामह भगवान के याद कर रहल छथि। बोली प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले। इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले। इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले। इतना गाइए प्रेम से। करना स्वामी, जब प्राण तन से निकले। गोविंद नाम हो तब प्राण तन से निकले। गोविंद नाम मुख में, जब प्राण तन से निकले। राधे। श्री सदैव देवो भगवान प्रतीक्षता। जिनकर प्रतीक्षा भगवान कऽ रहल छै आ जे भगवानक प्रतीक्षा कऽ रहल छथिन। देखियौ, याद के उल्टा होइ छै दया। यो आकर दो याद उल्टा कऽ दियौ की हेतै? दया। भगवान के याद करबनि तऽ भगवान दया करे लए आबि जेतै। लोक के भला करबै तऽ भला के उल्टा होइ छै लाभ। भला करियौ लाभ है। आइ देखियौ, भीष्म पितामह जीवन पर्यंत भगवान के नाम लेलखिन हैं। आइ हुनका छटपटाहट कम छनि, भगवान के बेसी छटपटाहट छनि। और भगवान तो बहाना बनेलखिन हैं, जैन से रुकलखिन हैं भीष्म पितामह द्वारे, ककरो द्वारे नहीं, भगवान भीष्म पितामह द्वारे रुक गेलखिन और कहलखिन हमरा मोन भऽ रहल है जे पितामह के दर्शन करी। आ एलखिन सब गोटे। युधिष्ठिर के बड कष्ट भेलनि भीष्म पितामह के देख कर। एकटा राजगद्दी के लेल ई भयंकर नरसंहार, अपना बाबा के देह में बाण के पोता मारलकनि, बड कष्ट भेलनि, कानऽ लगलखिन। भीष्म पितामह संतोख देलखिन, अनेक प्रकार के धर्म के उपदेश केलखिन, सबके शांत कऽ के समय नजदीक आबि गेल छनि उत्तरायण के। भीष्म पिता अपन मन के भगवान में लगा देलखिन और भगवान से प्रार्थना करै छथिन, सदैव देवो भगवान प्रतीक्षता। जीवन पर्यंत हम अहाँके प्रतीक्षा केलहुँ, आइ अहाँके प्रतीक्षा करऽ पड़त। कते काल? भगवान कहलखिन कखन तक? कहलखिन कलेवरम यावदिदम हिनोम्यहम, जाबे तक ई शरीर नहीं छूट जाए। अब अहाँ पर फैसला है हमर शरीर के कते काल राखी। भगवान के धर्म संकट में दऽ देलखिन। आब हिनकर प्राणो नहीं लऽ सकै छियनि आ कते काल तक प्राण समय सीमा होइ छै। भगवान कहलखिन ठीक छै। तऽ भगवान जे कनि उदास भेलखिन तऽ कहलखिन एना नहि, एहि चेहरा पर स्माइल प्लीज, स्माइल हेबाक चाही, मुस्कान हेबाक चाही। प्रसन्न हासारुण लोचनो लसन मुखाम्बुजस ध्यान पथश्चतुर्भुज। भगवान श्याम सुंदर कन्हैया लीला क्रम में 3 बेर चतुर्भुज रूप धारण केलखिन। श्याम सुंदर 2 भुजाधारी छथिन, लेकिन जखन माँ के कोख से प्रकट भेलखिन तो भये प्रकट कृपाला दीन दयाला कौशल्या हितकारी। 4 गो रूप, 4 गो भुजा छनि देवकी मैया के वो गर्भगृह में। और एक बेर जखन रुक्मणी मैया के कनि भगवान एक खौझा देलखिन, खौझा की देलखिन रुक्मणी मैया के, जीवन में पति पत्नी के कनि हास विनोद सेहो करबाक चाही, एके रंग नहीं चलबाक चाही। सब दिन भाते दालि तरकारी चले तो बढ़िया नहीं होइ छै, कहियो काल आमोद प्रमोद सेहो, हंसी मजाक। तो भगवान कहि देलखिन रुक्मणी ठीक छै, बियाह तऽ अहाँ कऽ लेलहुँ, लेकिन ढंगर लोक से बियाह नहीं केलहुँ। एक से एक लोक अहाँ से बियाह करे लए रहै, ततऽ ई कारी खटखट से की बियाह केलहुँ। दोसर के डर से परा के समुद्र में घर बनबे वाला से बियाह कऽ के की भेल, नाक कान कटा लेलहुँ अहाँ। तऽ अखनो समय है, यदि मोन हुए तऽ अहाँ दोसर बियाह कऽ सकै छी। ई जा की कहलखिन तऽ रुक्मणी के भेलनि जे ठीके कहीं हमर नहि करा देत, बेहोश भऽ ओ जे खसलखिन तऽ भगवान के 2 हाथ से नहीं सम्हरलखिन, तऽ भगवान 4 गो हाथ धारण कऽ के रुक्मणी के और कहलखिन रुक्मणी हम दाम्पत्य जीवन में छी, ओहिना मजाक केलहुँ अहाँ से। रुक्मणी कहलखिन भूलो चूक से एहन मजाक आब नहीं करब तऽ प्राणे छूटि जायत, आब यदि कहियो कऽ लेलहुँ तऽ। भगवान कहलखिन नहीं, बर कन्या के कहियो काल हंसियो मजाक, कहियो काल झगड़ो कऽ लेबाक चाही। कहलखिन से किया? कहलखिन प्रेम बढ़ि जाइ छै, अहाँ झगड़ा करू हम मनायब, अहाँ रुसू हम मनायब, हम रुसी अहाँ मनाउ, एहि सब प्रेम की होइ छै तऽ बढ़ि जाइ छै। ई दाम्पत्य जीवन छै। अभी नहि तेहन के गलफुली धऽ लिया जाब 1 महीना तक, नहीं नहीं एहन बढ़िया नहीं। रुसबो फूलबो करी तऽ घरे में रही, कतौ जाए नहीं। हाँ, बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। कथा सब चीज सिखबै छथिन। हँ, जीवन केना जीबाक चाही ई सिखबाक चाही। अब ई नहि जे जाके रातिमे झगड़ा कऽ लेब, कियाकि व्यास जी कहलखिन आइए प्रयोग कयल जाय। नहि नहि, बादमे कथा भेलाके बाद। भीष्म पितामह कहै छथिन मंद मंद मुस्कान दैत अहाँ ठाढ़ रहू। भगवान के दिव्य स्तुति केलखिन। इति मति रूप कल्पिता वितृष्णा भगवती सात्वत पुंगवे विभुमनि स्वसुख मुपगते क्वचिद विहर्तुम प्रकृति मुपे युषि यद भप्रवाह। हे श्याम सुंदर कन्हैया, अहाँके दैके लेल हमरा लगमे कोनो वस्तु नहि है, ताहि दुआरे आइ भीष्म पितामह अपन बुद्धि अहाँके दऽ रहल छथि। ई बुद्धि जे हमर है ई अहाँके हम दऽ रहल छी। भगवानके इएह चाहिए। हमरा अहाँके की है, भरि दिन फूल नोचै छी, दूबि नोचै छी, सब चीज भगवानके जाके देबनि, लेकिन बुद्धि नहि देबह। किया? ई बुद्धि तऽ हम बरके दऽ देने छी। केओ कहत हम कनियाके देने छियै, केओ कहत कुटुम्बके देने छियै, केओ कहत दुश्मनके देने छियै। सबके बुद्धि बुद्धि ओझरायल छै ने यौ। केओ झगड़ेमे, केओ प्रेमेमे, केओ दोस्तीमे, लेकिन भगवानके इएह चाहिए। भगवान कहै छथिन अपन मन हमरा आनि कऽ दऽ दिअ और हमरा किछु नहि चाही। संसारक वस्तु संसार के दियौ, केवल हमरा आबि कऽ मन दऽ दिअ। लेकिन हम अहाँ तऽ 56 भोग दऽ दै छियै, लेकिन बुद्धि रहैए कतौ दौड़ैत। ई बुद्धि भगवान के दऽ दियौ, और जाहि दिन बुद्धि भगवान के अर्पण कऽ देबनि ताहि दिन दुनिया को कोनो भी वस्तु अर्पण करे के आवश्यकता। आब अहाँ सोचियौ, कबीर बाबा 56 भोग देलखिन, मीराबाई 56 भोग लगेलथि, सूरदास जी महाराज के फूल तोड़ के देल भलनि, आँखे नहि रहनि, लेकिन ओ अपन बुद्धि और अपन मन दऽ देलखिन भगवान के। इति मति रूप कल्पिता वितृष्णा भगवती सात्वत पुंग में विभुमणि। ई अपन बुद्धि अर्पण कऽ रहल छी अहाँके हम, हे श्याम सुंदर कन्हैया। याद पड़े ओ दृश्य जखन अर्जुन के वध करे के प्रतिज्ञा हम केने रही पांचों पांडव के, लेकिन अहाँ पांचों पांडव के रक्षा करे के लेल द्रौपदी के हमरा लग में आनि के आशीर्वाद अखंड सौभाग्यवती के दिया दिलियनि। हमहूँ प्रतिज्ञा केलहुँ जे हमर यदि वचन मिथ्या भऽ गेल, अहूँके वचन के हम काटि देब जे अस्त्र नहीं उठायब महाभारत संग्राम में। लेकिन जखन हम प्रतिज्ञा केलहुँ तऽ हमर मान रखे दुआरे अहाँ अस्त्र उठा के दौड़ गेलहुँ। आइ ओ दृश्य याद पड़ैया। आज जो हरिहीन शस्त्र गहाऊं तौला जो गंगा जननी को शांतनु सुत न कहाऊं। सूरदास रणभूमि विजय बिनु जियत न पीठ दिखाऊं। आज जो हरिहीन शस्त्र गहाऊं। भगवान के अस्त्र उठावे के लेल विवश करे वाला भीष्म पितामह भगवान से कहै छथिन अहिना अहाँके दर्शन करैत रही, ओहि छवि के अपना मन में बसाबी और हमरा किछु नहि चाही। भीष्म पितामह जीवन में नहि पत्नी के आकांक्षा केलथि, नहि बच्चा के, नहि धन के, नहि संपत्ति के। एहन त्यागी महात्मा के भऽ सकै छथि? तैं भगवान के जे 12टा परम भागवत भक्त छथिन ताहिमे एकटा नाम भीष्म पितामह के छियनि। एहि संसार में 12 भक्त जे छथिन सबसे ऊपर ताहिमे भीष्म पितामह के नाम छनि। स्वयंभू नारद शंभु कुमार कपिलो मनु प्रहलादो जनको भीष्मो बलिर्बैया सकिर्भयम। सबसे पहिलुक भक्त ब्रह्मा जी, दोसर भक्त नारद बाबा, तेसर नंबर पर महादेव, स्वयंभू नारद शंभु कुमार सनकादिक ऋषि, कपिल भगवान, मनु जी महाराज, प्रहलादो प्रहलाद जी, जनक जी, भीष्म पितामह, राजा बलि, धर्मराज जमराज जिनका कहै छियनि, और सुखदेव जी महाराज। ई 12टा 12 भक्त छथिन। हिनकर रोज नाम लेबाक चाही, और अगर नाम नहीं याद रहे तो एके बेर कहबाक चाही, बोले प्रेम से 12 भक्त प्रधान की जय। ई रोज कहबाक चाही, रोज प्रणाम करबाक चाही। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। भीष्म पितामह प्राण के त्याग कऽ के भगवान के सौंप देलखिन। एहि जगत में नाम भऽ गेलनि, अजर अमर भऽ गेलनि। भगवान के द्वारा युधिष्ठिर जी के राज तिलक, इमर परीक्षित जी के जन्म भेलनि हैं। आजू कथा के ते विश्राम दै छियनि और सब गोटे 2 बेर भगवान के नाम कीर्तन करें। सब गोटे ठाढ़ भऽ जाउ तो ठाढ़े भऽ के कीर्तन कऽ लेब। आरती करे सब गोटे प्रसाद के व्यवस्था कयल जाय। बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। जय जय राधा रमन प्यारो राधा रमन, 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 राधा रमन प्यारो राधा रमन, जय राधा रमन प्यारो राधा रमन, जय राधा रमन प्यारो राधा रमन, जय राधा रमन प्यारो राधा, जय जय राधा रमन प्यारो राधा रमन, जय जय राधा रमन प्यारो राधा, जय जय राधा रमन प्यारो राधा रमन, जय जय राधा रमन प्यारो राधा रमन, जय जय राधा राधा प्यारो राधा, जय जय राधा। सब गोटे प्रेम से ताली बजा के। जय जय राधा रमन प्यारो राधा रमन, जय राधा रमन प्यारो राधा रमन, जय जय राधा रमन प्यारो राधा रमन, जय जय सीता रमन प्यारो सीता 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 रमन, जय जय राधा रमन प्यारो राधा रमन, जय जय राधा रमन प्यारो राधा रमन, जय जय राधा रमन प्यारो राधा रमन, राधा रमन प्यारो राधा रमन। हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल, बोल हरि बोल हरि बोल हरि बोल, हरि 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 बोल हरि बोल हरि बोल हरि बोल। जय जय राधा रमन प्यारो राधा रमन, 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 जय राधा रमन। जय जय श्री राधे, जय जय श्री सीताराम, नाम भगवान की जय। और सब गोटे प्रेम भाव से आरती के दर्शन करी। चरणामृत प्रसाद अवश्य सब गोटे लऽ लेब। ताहिके बाद सब गोटे अपना अपना धाम के लेल प्रस्थान करबै और ठीक समय काल्हि सब गोटे अपना स्थान पर आबि कऽ पुनः काल्हिक कथा के श्रवण लाभ प्राप्त करब। लाइव टेलीकास्ट के माध्यम से सेहो कथा के प्रसारित भऽ रहल है, तऽ यूट्यूब चैनल के माध्यम से सेहो देश विदेश के माध्यम से सब गोटे श्रवण लाभ प्राप्त कर सकै छी। नटवर नारायण दास जी महाराज चैनल के माध्यम से सब गोटे एकरा लाभ प्राप्त करी, चैनल के सब्सक्राइब करी। राधे राधे। राधे। ओम चंद्रादित्यो च धरणिं विद्युदिं सदैव जातमेव सर्वज्योतिखं प्रतिगृह्यताम्। इदं वारार्तिकं संसद सवाहन सपरिवार सर्वे वायुपस्थित पूजित देवी देवतास। ओम श्री राधा कृष्णाभ्यां नमः भगवन्नां स्वरूपिण्ये पुराण सम्राट श्रीमद्भागवत महापुराणाय नमः। हरिः ओम चंद्रमा मनसो जातसुजोः सृजो अजायत श्रोत्राद्वायि सप्राणसमुखादग्निरजायत। ओम कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि। श्री भागवत भगवान की है आरती। पापियों को पाप से है तारती, पापियों को पाप पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारती, पापियों को पाप से है तारती। जय हो। ये अमर ग्रंथ, ये मुक्ति पंथ, ये पंचम वेद निराला है, सम वेद निराला है, नव ज्योति जगाने वाला है, नव ज्योति जगाने वाला है। हरि नाम यही, हरि ध्यान यही, हरि नाम यही, हरि धाम यही। ये जग मंगल की आरती, जय हो। पापियों को पाप से है तारती, भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप पाप से है तारती। जय जय श्री राधे। जय हो। ये शांति गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला है, हरि दर्श कराने वाला है, हरि दर्श कराने वाला है। ये सुख करनी, ये दुख हरनी, ये सुख करनी ये दुख हरनी। श्री मधुसूदन की आरती, जय हो। पापियों को पाप से है तारनी, पापियों को पाप से है तारती। ई भागवत भगवान की है आरती, पापियों को पाप से है तारनी, पापियों को पाप से है तारती। जय हो। श्री राधे। ये मधुर बोल भव फंद खोल, सन्मार्ग दिखाने वाला है, बिगड़ी को बनाने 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 वाला है। श्री राम यही, घन श्याम यही, श्री राम यही घन श्याम यही। ये प्रभु महिमा की आरती, जय हो। पापियों को पाप से है तारती, पापियों को पाप से है तारती। श्री भागवत भगवान की है जलेन शिथिलीकरणम् इदं मारार्तिकदाचूलञ्जलं समर्पयामि। सर्वे वायुतपस्थित पूजित देवी देवदासं श्री राधाकृष्णाभ्यां नमः। भगवन्नाम स्वरूपिण्ये पुराण सम्राट श्रीमद्भागवत महापुराणाय नमः। देवाभिवन्दनं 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 वसुवै देवाभिवन्दनम् आत्माभिवन्दनम् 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 आरार्तिक्यं ग्रहणं हस्तप्रक्षालनमस्य पुष्पाण्यादाय पुष्पाणि देवाभिर्पये। हरिः ओम। जगेन जगमयजन्त देवासानि धर्मान् प्रथमान् असन्नादे हरा कं महिमानः सचन्द यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। हरिः ओम। राजाधिराजाय वृसज्जसाहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे सौमे कामान काम कामाय विश्वमकामेश्वर वैश्रवणो ददातु कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः। हरिः ओम। सेवन्तिकावकुलचम्पकपाटलं जय पुन्नागजातिकरवीरसालपुष्पे बिल्वं प्रवालतुलसीदलमञ्जरीभिस्त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद। नानासुगन्धिपुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तं गृहाण परमेश्वर। मन्त्रपुष्पाञ्जलि साङ्गसदशवाहन सपरिवार सर्वे वायुपस्थित पूजित देवी देवतासं श्री राधाकृष्णाभ्यां नमः। भगवन्नाम स्वरूपिण्ये पुराण सम्राट श्रीमद्भागवत महापुराणाय नमः। ओम जानिकानि च पापानि जन्मान्तरकृतानि च ब्रह्महत्या सवानि च तानि तानि प्रणश्यन्ति प्रदक्षिण पदे पदे। आवाहनं न जानामि न जानामि विसर्जनं पूजां चैव न जानामि क्षम्यतां परमेश्वर। मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वर यत् पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे। पापोऽहं पापकर्माहं पापात्मा पापसम्भव त्राहि मां पुण्डरीकाक्षं सर्वपापहरो हरे सर्वकष्टहरो हरे सर्वदुःखहरो हरे। ॐ सर्वारिष्टशान्तिः सुशान्तिर्भवतु। ॐ सत्यः सन्तो यजमानस्य कामाः। एहन स्वरूप बर कोना बियाहब हो हो एहन स्वरूप बर कोना बियाहब पांच बदन तीन नैना बर के फेरू हे मैना बर के फेरू हे मैना बर के फेरू हे मैना बर के फेरू हे मैना। एहन स्वरूप बर कोना बिया एहन स्वरूप बर एहन स्वरूप बर कोना बिया पांच बदन तीन नैना बर के फेरू हे मैना बर के फेरू हे मैना बर के फेरू हे मैना ओकरा यदि पूरा जोशमे आबि गेल छी, बर के फेरू हे मैना, बर के फेरू।